छी, हमरा तऽ टॉयलेट लागि गेल। भौजी आइ। हाँ बौआ। आइए भौजी, माय कतऽ गेलै? की जाने गेलियै कतऽ गेलै माय, कोनो काज? आइए बिना कामे के पूछे, काम रहे तब पूछे। कहली कि जा तो बाथरूम में पानि भरि दू तऽ। आइए ठसकी, बाथरूम जाइ छी अहाँ, पानि लऽ कऽ जाउ हम? ओतबो काम तऽ अहाँ कऽ लिअ, सबटा काम धंधा अङ्गना घरके तऽ हम करबे करै छी ने। आइए काम कर छै, एकर मतलब कथी के? आइ हम जे कहबो ने से तोरा करऽ पड़तौ। बैठऽ कहबो ने तऽ बैठऽ पड़तौ आ उठऽ कहबो तऽ उठऽ पड़तौ। ज्यादा मुँह नहि लगो हमरा से। भोरे भोरे एना कैला बाजै छी बौआ? अहाँ नहि देखै छी हम काममे लागल छी? कोनो हम फ्री छी जे अहाँके बाथरूममे पानि दऽ आयब? अच्छा, अब तू घर के महारानी भऽ गेली ने के तू हमर बात के इग्नोर करै छी? सुन, ई बात तोरा बहुते भारी पड़तौ, याद रखिए। एहिमे भारी पड़ै के कोन बात है बौआ? चुप, ज्यादा नहीं बोल हमरा, बुझली? ऐसा अगाड़ी बोलबे तो मुंह पकड़ के चीर देबो। ठसकी के एको रति संस्कार नाम के चीज नहीं है। हेबे भौजाइ आ तू तू मे मे कऽ कऽ के बात करैत रहे है। कोनो हम बैठल रहै छी? भरि दिन तऽ काम धंधा सब करिते रहै छी। बाली, बाप रे बा, आब बुझाइ छौ देह हल्लुक भेलौ। नहि करै छी वॉकिंग तऽ रातिके नींद नहि होइत रहैए। कतऽ छी गे कनिया? है आबे ने, कतऽ छा? देखी तऽ गे, कनिया छै गे? गे नहि सुनै छी एक बोली में? जी माय। आगे कान में ठेकरी धऽ के बैठल रहै छी, एते खान से चिचिया चिचिया हमर गर्दन बैठ गेल। सुनाई नहीं पड़ी तोरा एक बोली में? बाड़ी में छली माय, नहीं सुनेले ग। कहू ने कथी भेल? हमरा कथी होइत, खाय के लिए अइलिए से जो आदि धऽ के कड़क चाय बना के लागा। माय, भाड़ा बर्तन नहीं माजने छियै, जाइ छी माजे लए तब बना दै छी चाय। आइ गई, कतऽ के लोग कतऽ गेलै, आय बेरिया गेलै आ तू अभी तक ले बर्तनो नहीं माजले छी। कतऽ से हम घूम के अइलिए आ कथी सुतल छली उठा देले छली ओता? माय, सुति के उठलियै तऽ सबटा अंगना घर के टहल केलियै आ तकर बाद बाड़ी में साग पटेलियै, टाइम नहीं मिले। जाइ छी हम तुरते, अहाँ ला चाय बना दै छी। ए बुझली तोहर बहाना बाजी। चुपचाप जाय में एगो चाय बनबी छै से बर्तन मैज आ बाद में सब बर्तन मैजिए आ कड़क चाय बना के ला, अमल तेज करी हमरा चाय पिए के। होते माय। तो जो ना कि जान गलिए हमरे कपार में बथायल रहे कोहनिया, सौंसे गांव घूम के हम चलि एली आ से कोहनिया जानै छी हमरा साउस के चाय के अमल तेज करत तऽ ई चाय ने बना के रखले छल। कोनो गाड़ियो वाला नहि आबै है से लिफ्टो लऽ कऽ चलि जैती। कते लेट भऽ रहल है, कतहु नहि देखाइ है। टेम्पुओ वाला नहि आबै है ने टैक्सी वाला आबै है। आइ कथी भऽ गेल है गाड़ी वाला आओरके? कखनसँ ठाढ़ भेल भेल टाँग दुखा गेल हमरा। उस मोर पे वो मुटियार मिली। कते हँ आबै है से लिफ्ट मांगऽ पड़तै। रुकू ना, गाड़ी बंद करू ना कनी। की बात, कैला हमरा रोकली है? देखू ना, हमरा लेट भऽ रहल है, का लिफ्ट दऽ सकै छी के? केहन बात करै छी अहाँ? सन सन हीरोइनी के लिफ्ट न देबै तऽ केकरा देबै? चलू ना। लेकिन अहूँ बड़ मजकुआ आदमी लगै छी। चल पुगा दुला। बैठू। अरे दादा, अरे दादा, टेम्पू सब नहीं भेटी छला? नहीं भेटले तब न कहू। हम नहीं थी तो रास्ते में रह जैती अहाँ। अहाँ जरो कोई हजर यह घर हवा बुझाइए बड़ धनिक छी अहाँ, बड़ी शान के घर हवा। ई हमर घर न है यौ, काम छलै तऽ आयल छियै आ टाइम पर लिफ्ट देली ताहिके लागी बहुते धन्यवाद। तोरी के केहन बात करै छी, धन्यवाद के कोन बात? हम कहै छी आदमी आदमी के काम अबै छै ने। लू हेतै तऽ जाइ छी ल। ए सुनू ने, सुनू ने, एगो बात कहू? कहू ने। हमरा तऽ कहू में डर लगैए, कथी कहू? डर कथी लए करै छियै, जे मनमे है से कहू ने। ओहिमे आब तऽ अपने दुनू गोरा एकटा फ्रेंड जकाँ भऽ गेली ने, तऽ फ्रेंड के हाल समाचार पूछनाइ तऽ जरूरी है, तऽ नंबर दू ने। एगो नम्बरे के लागी एते हिचकिचा कऽ बजै छी। कोई बात नहीं, लाउ मोबाइल, हम नंबर दऽ दै छी। लो भेल। कथी नाम भेल अहाँके? हमर नाम भेल फ्रूटी। फ्रूटी? हमर नाम बम बम। होते लू जाइ छी ला, बाय बाय बाय। लू होते बाय। गाड़ी ना स्टार्ट। डेली कहै छै हिया ने रुकब तैला चल ना, तोरा कथी भेलौ आब? लिअ तऽ बाय, चली बाय। गेला ना कते टाइम लगै छौ तोरा चाय एगो बनबे में, जेना बुझाइ छै जेना खाना बनबी है। चली माय। जही काम में पठैली तही काम में सटि गेल। आगे एते साल में तोरा एगो चाय बनाबे नहीं एलो अभी तक ला, पत्ती से चीज जहर का देले आय? कहाँ बेसी पत्ती देलियै माय, ठीके देना छलियै। नहीं तू कहाँ बेसी पत्ती देलिया, हमर त जीव ये खराब है, तू त बड नीक छे। आगे सौतिन के चल मन बाप घर में त कहियो चाय पत्ती के आंख देखले न होबे, तो ऐसे या उठले छी कि जेना फोकटे नहीं आबै। माय गलती भ गेलै, दोसर चाय बना दू? बनाबे नहीं था, बिना चाहिए के हम रहू पर मुही कहो के। आगे माय कथी भेलो? गे होती कथी बेटी, आजकल एकर ध्यान कत रहै छै से ना जान, चाय बनावेला कहली त जहर कर देलकै पतिये से। गे माय मन दिल अगर लगतो के ना, मन दिल तो ओकर उड़ल रहे, बेचैन भ गेल, घर के गिरथान भ गेल। आय भोरे भोरे हमरा से झगड़ा केलको। हां गे अब तू हमरा बेटियो से लड़ै छी गे? नहीं माय, हम अंगना में काम करै छलियै आ ठसकी कहै छलै बाथरूम पानी दऽ आबेला, ओहे ले नहीं दऽ एलियै ना तैसे ओना बजे होबो। त ना दऽ एलौ बेटी? नहीं। आगे मुँह जोड़ी वाली हमर बेटी जे कहलको पानी दे वाला तो तू कहला ना दे एलियै। जुइत बात आब अपन चला पीछे घर में, अब तो जुइत चलते घर में। हमर बेटी जे जे कहतौ से से तोरा करे पड़तौ, और न कहलो ना एके गो दुलारू बेटी हमर, याद रखिए नहीं तो टंगरी तोड़ के घर में बैठा देबो, ओहने खियबू तोरा। तुन्नी कान खोल के कथी कहलको माय? आय होते त होते त जो ना 2 कप चाय बना ना, निमन से बनाई है। चल बेटिया बैठ। गे माय छोड़ ना, घर में एते बात होइते रहै छै त कला पिताइ छै। कथी छोड़ रे, दिन पर दिन एते कहानी होइ छौ, ई बुढ़बा 2 कौड़ी के मौगी के पक्ष लेके दौड़ै छौ। आय कथी कहै छै, कते साहू आय कते साहू कथी बदले है? तोरा तौर में हम रहियो, तोरे घर हवे, तू ही कमाना छै आय? ए घर के गार्जियन के हम की तो? ए घर के गार्जियन हम छी, जेना हम कहबो तेना रहबे त रह, नहीं तो को निकल। बाबू छोड़ देथिन ना, कल झूठे फूसे के बात बढ़ाबै। कनिया तू चुप रह, जते नहीं बजै छै ने तते ई सर तो ऊपर भागल जाइ छै। बाबू छोड़ देथिन ना, कथी ले झूठे फूसे के बात? कनिया तू चुप रह, तू चुप रह, बीच में नहीं बाजे। जते सहै छी ने तते ई चपने जाइ छै आरो। ए ज्यादा फुदकै छै ने, फुदा फुदा के ना कत देबे फुदा के। ई घर के रजिस्ट्री केकरा नाम पर है, तोरा की हमरा? आ बोल ना, बेसी जना निकाल ले त चप्पल निकाल के मारबो, कोई ना तू बचाबे, पुताओ के पक्ष लड़िया। ए तू हमरा चप्पल लका मारबे, तू हमरा चिन्है छै कि नहीं? चाहिए चप्पल। आओ बाबू दे दे, हमरा आगू में तू माइक मारबू, हमरा आगू में माइक मारबू तू। तोरा आगू में तोहर मातार जे हमरा गाड़ पड़े से तेकला का छी ना। बाबू शांत रह, एना ना बोला बेसी, कह दे छियो। ए हम ही शांत रहू, हम ही गलत बजै छी। हैं, हम बुझि गेलियौ, तोरा सबके एके पेट हौ, बुझले? आब एहि घरके भगवानो नहीं बचा सकै छौ। जेना चलेबे तेना चला, आ जेना रहबे तेना रह। हम चललियौ। नहीं नहीं, दुनिया बड़ी हमर बेटा गलत आ, कहै छै। अपन घर लऽ ठीक है, जा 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 बता जा। हम जाइ छी, जाइ छी। बाबू ओना नहीं करथुन ना। केना नहीं करू? केना घर छोड़ के आब रहिए कथी गेली से पहले कह, तो निमन जगह रहिया। रे गाड़ी चले रे, फटे खाओ। चल ना, चल, पता चल जा सारे दिन दुनिया के ठोकर खेबे त अपने बने ले घूम के। ना आब ओहि घर में हम घुरि कऽ जेबे नहीं करब। जेकर एहन घर वाली रहते, कागजी का डकैत रहते, ओहि घर में केना गुंजाइश होतै? भइए नहीं सकिए। दुनिया बहुत बड़का है, दुनिया में घूमबे फिरबै लेकिन ओहि घर में नहीं। अहाँ असंभव है। तोरी के कोन मौसम है ई? एक ठोप न मन लगिए आराम से। कथी हो गेल हमरा? काल्हि परसू तऽ कते शान्ति रहलियै। कहीं जाइ छी तऽ मन न लगे, जेना मन में पूरे आगि लागल हो। हमरा बुझाय जब से हम फ्रूटी जी के देख लेली ना, तभिए से ई आगि लागल हमरा। अच्छा लगबी छै एक बेरी फोन। फोन उठाओ यौ फ्रूटी जी, फोन उठाओ, उठाओ उठाओ फ्रूटी जी। कहाँ चलि गेल है? हेलो फ्रूटी जी। हाँ बम जी, बोलू ना, कैला फोन करली? यौ फ्रूटी जी, कहलियै भेंट घाट करती हमरा जोरे। कथी कहू, जब से अहाँके देखली ना, मने न लगिए हमरा कहीं। ए, हमरा से प्यार त्यार भऽ गेल की? हाँ यौ फ्रूटी जी। से कतौ मन दिल नहीं लगे है? सही बात कहै छी अहाँ। ए, ई बात है, हमरा से जे अहाँके प्रेम भऽ गेल तऽ हमर खर्चा बर्चा उठबा सकबै? केहन बात बजै छी फ्रूटी जी अहाँ? कला न उठाबे सकबै खर्चा? कोन चीजके कमी हबे हमरा? ढौआ कौड़ी रुपैआ जर जमीन सब चीज है। कथी चाहिए अहाँके? एकदम अहाँके लागि सब चीज करबै। सएह अभी एना बजै छियै, फेर बादमे हमरा धोखा नहि देब। हाँ नहीं नहीं, ओहन आदमी हम न छी। हम अहाँके साथ कहियो विश्वासघात न करब। हम अहाँ से सच्चा प्रेम करै छी कि कहियो धोखा न देब अहाँके। ए, ठीक है बम बम जी, पहिले हमरा से भेटू, दुनू कोइ भेटू, गप सप करब आ तब बुझल जेतै होतै। अभी राखै छी ला। यस, एहि बेरी हमरा सही आदमी पकड़ेले। दुलारी। हाँ भौजी। अहाँ अपने से कपड़ा धोइ छियै? उठू ने, हम धोइ दै छी। नहीं भौजी, अहाँके ला धोबै? पहनी छी हम अपने धोबै। नहीं हमर कपड़ा है तऽ अहाँ झूठो के एकदम मेहनत केला करब? ये बौआ, पूरा घर के नोरपन तऽ हम असगरे करै छियै। एगो अहाँके कपड़ा धो देबै तऽ कथी हमर देखिया जेतै? उठू ने, हम धो दै छी। ए भौजी, अहाँके तऽ बड़की मम्मी एते दुख देबे करी हबा, ऊपर से हमहूँ अहाँके परेशानी करू? हम नहीं छी एहन से अहाँके परेशानी करब एते। बौआ देखियौ तऽ, अहूँ तऽ इहे घरके बेटी छियै ने, ठसकियो इहे घरके बेटी छियै, लेकिन अहाँके संस्कारमे आ ठसकीके संस्कारमे आसमान धरतीके फरक हब। कथी बजली आई गे? कथी बजली? हम बड़ खराब, तू बड़ सतवर्ती छै? आँय, अपना आपके कथी बुझै छियै? नहीं नहीं बौआ, हम अहाँके बारेमे कहाँ कतहु बतियाइ छली ग। हम दुनू कोइ बतियाइ छली? भगवान हमरा कान नहीं देने है, हम अपना कान से सुन लियो। एहने हमर बुराई करै छी तू? आँय आइ गे दीदी, भौजी कहाँ कुछो बजल को तो बारे से ना बजै छी। तू चुप रह। तोरा हम कुछो कहलिए? आँय, से बीच में तू टांग अड़बै छियै? ठसकी, ओना कैले बाजै छियै? दुलारी बौआ असगरिते कपड़ा धोइ छलै तऽ उएह कहै छलै, लाउ ने हम धोइ दै छी, तेहे पर अहाँ पिता गेलियै। अहाँके बारेमे हम किछो नहि बजल छी। गे तू कथी बजली नहीं बजली बुझलिए? हम पूरा कान खोल के सुन लिए। ज्यादा हमरा ला बोले के जरूरत नहीं हो। आ सुन, अलगनी पर हमर कॉलेज के ड्रेस राखल है, चुपचाप वो खींच दिए, आ नहीं खींचबे तो तेहन हाल करबो, कोनो बाप ने काम देतो। होते, हम धो देब जब। होते होते ना, धो दिए चुपचाप। ए भौजी, एते शान कथी देखबियै? नहीं ढो कपड़ा, देखै छी कथी कऽ दै हबा। ये बौआ, ओ तऽ एक नंबर के नगर नटीन है, ओकरा से की मुँह लगाउ? हम जाइ छी, कपड़ा धो देबै, अहाँ धू कपड़ा। हेलो, हाँ बम बम। हाँ माय, बोल ना, कथी कहै छै? केना छै बेटा, ठीक से छै ना? हाँ कहलियो घरे कहिया अयबही तऽ? गे माई, जै काम से हम आयल छियै ओ काम खत्म होतै तब ने हम अबू घरे। कैला कोनो काम हो जाए? नहीं बौआ रे, ओहन कोनो काम नहीं है। तोरा बहुते दिन भऽ गेलो रे गेला, ओहि लागी पुछलियो हा। ले ना ठीक है माई, काम खत्म होतो ना तो हम अपने चलि अबू की। आ सुन ना, कहलियो बढ़िया से रहै छौ कि बदमाशियो करै छौ? ए वो हमरे लंग बदमस्ती करते रे, केकरा चंगुल में पड़ल है से तोरा पता हौ कि ना? हम नाइथ देबी एके बाजी में हम। हाँ तो से है चाँकि देले रहिए माई, आ न जो तोरा से होइ छौ ना तो हमरा कहिए खा ले। अब या से मार मारबी ना कि अपने सुधरि जतै। अरे तू ओहि सबके लागी केला टेंशन लै छै बौआ? तो अपन काम पर खाली ध्यान दे बुझले, ओहि सबके लागी हम काफी छी, ओहिके लागी नहीं टेंशन ले। अच्छा होते माई, हमरा अभी काम हो बुझले, जाइ छु बाद में बतियाबो। अच्छा ले होती जो निमन से रहिए। अच्छा ठीक है, रख। अरे छोड़ी देखा तू धक्का मार छी, छोड़ी नहीं देखने छी। यो यो अहाँ जे एना बजै छी कथी हम अहाँके धक्का मारलियै कि अहाँ हमरा धक्का मारलियै से पहिने कहू तऽ। तोरा सन सन छोरा के ने बढ़िया से जानै छै, जखन के छोड़ी के देखै छी ने तखन के मासूम बनऽ लगै छी। यौ बेसी अहाँ चढ़ि बढ़ि के नहि बजू, अहाँके हम इज्जत करै छी बुझली ने। अहाँके हम यौ यौ कहै छी, अहाँ रे रे केने छियै, कथी अहाँ सबके एके रंग समझै छियै? अरे तू हमरा सिखेबी इज्जत प्रतिष्ठा बारे में, कथी करबे न करबे से? आँय अहाँके हम कोन खराब बात कहि देलियौ? कहलियै कनि बजै छी तऽ कनि तरीका से बजू। तऽ कथी करै छौ तोरा कनि झगड़ा करै छै? आब जाउ अहाँ अपन घर, रास्ता कतऽ जाइ छली घरे जाउ। रे तोरा घर में मतार बहिन नहीं हा तेना धक्का मारे चलै छियै। आ एगो चीज कहि दै छियौ, हमर सबक सीख लिया जे सिखबै छियौ से, ककरो बात में चलै छौड़ी के धक्का नहीं मार गया। ए तखनी से तो बड़ चढ़ि बढ़ि के बजि लेले बुझली कि ना? तोरा सन सन घमंडी लड़की के हम तकिते रहै छी, आ बड़ बड़का बाप के बेटी छै तऽ अपना घर में रहिए, नहीं तऽ एके झापर मारबो ने तऽ बुझि ले कोई बाप काम। तू हमरा मारबी रे? कथी तोरा मारबी त? मारही ना कनी, मारही ना। देखी तू औरत छै ने ओहि दुआरे तोरा छोड़ि दै छियौ। आ बुझि ले तोरा जगह पर जे छौड़ा रहै छै ने तखनी रहै छै ओकरा हम की से की कऽ देबै। आ तू हमरा मारबी तऽ छोड़ देबो, चमचा नापि देबो तोरो। अभी तू हमरा चिन्हने नहीं छै, तोरा सन सन छौड़ा हमरा आगू पाछू घुरे, आ चाहबो ने तऽ तोरा खून के उठबा देबो। ए हम अहिला चौक पर बैठी छी बुझली कि ने? तो अपना कैटा बाप होत से बाप के बजै है, कैटा लभर तकरा बजा के लागा देखी तो हमरा कथी कहलियौ। चल जो ने तखनी मारते मारते मुँह कान फोड़ि देबो बुझली कि ने? बेसी बुझी तो के एक बाप के बेटा छै ने तऽ इएह जा रुकि के देखा, इएह जे तोरा खून ने बोकरा के मारि देलियौ तऽ फेर कथी ले? ए जो ने जल्दी, नहीं तू इएह जे रुक ना। जल्दी कोन बाप के बजबै तकरा बजा के ला, हम ओहिला बैठल रहै छियौ। आज एक नंबर के खराब लड़की उल्टे धक्का मारि देलकै, उल्टे जहाँ मन होइ से बजै, कथी हम एकरा जरे मुँह लगब तक निकलऽ पड़तै अपने काम। हम तऽ ठीक छी बाबू, अहाँ केना छियै? एगो बात कहू, हमरा ना अहाँ बिना एको रत्ती नीक नहीं लगे है। हाँ और अहाँके केना नीक लगै यौ हमरा बगैर? जान एगो बात कहू, काल्हि रातिमे ना हम अहाँके सपनामे देखली, दुनू कोइ कते नीक घूमै छलियै, मस्ती एंजॉय करै छलियै। गे माय ठसकी ककरा से एते हँसि हँसि के बतियाइ है सिलिया सिलिया के घर के पछाड़ी में? यौ अहाँ पैसा के टेंशन केला लै छी, हम अहाँके 5 स्टार होटल में लऽ के जायब, आ जते बिल बनतै ना सब हम तीरब। अहाँ ठसकी के बीएफ छी, केकरो और नहीं बुझलियै? टेंशन लै के तऽ कोनो जरूरिये नहीं। की बौआ हाँ अहाँके इएह सब करे ला रहि गेल छल ग से कहू तऽ? अहाँके घर के आदमी छूट दऽ देने हबऽ तऽ अहाँ अपन मन मर्जी करबै, अहाँके अपन इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचै छै कनिको। आये भाउजी कथी भेल से अहाँ ओना बोलै छियै? आये एगो बात कहू तऽ बौआ, अभी ते अहाँके उमर भागल जाइ हबऽ, जे छोरा मर्दबा के चक्कर में पड़ै छियै, लव के चक्कर में पड़ै छियै। लोग जे जानतै टोला मोहल्ला में तऽ की कहतै? फल्लाँ के बहिन छियै, फल्लाँ के बेटी छियै, एहन एहन कर्म करै छै। आइये हम छोरा मर्दबा से बात करै छलियै से अहाँ कहै छियै? हम तऽ अपन दोस्त से बात करै छलियै। अहाँ ओते कैले झूठ बजै छियै? हम तऽ अपना कान से सुनली ग। कान से कान तऽ सुनै हेगा। हम अहाँके बढ़िआँ बात कहै छी बौआ, एना नहि करू। कथी बढ़िआँ? कथी भेलै? कैला करै छै? कथी भेलै बेटा? कथी कहली हमरा बेटी के? ई हमरा पर झूठ मूठ के कलंक लगबै कि तू छाड़ा मनसा से बात करै छी। हाँ गई दिमाग ना, हम कथी कहै छौ हमरा बेटी के? हम नहि रहै छी तऽ हमरा बेटी के नोटित रहै छै, गरियाबै छै, मारै छै, पीटै छै, कनाबै छै। कहाँ डोटली ग माय, ओकरा नीके बात समझाबै छली ग नै कोन दुन छोरा मर्दबा से घर के पछाड़ी में बतियाइ छले। चुप, बेसी बदले त जबान भीतर खींच लेबू देखबी। आय अपना होते एगो बच्चा त जन्माय न होतो आ हमरा बेटी पर कलंक लगबै छै, आगि उठाबै छै ताकि हमरा नजर में ऊपर रहबे। कतनो करबे ना त हमरा नजर में गिरले रहबे। गे माय ई कथी बस तो बजनिया अपने सात घाट के पानी पीने आबे हमरा कहेला। हमरा बेटी पर उंगली उठावे से पहले 10 बेर सोच के बजिए कथी बाजि रहल छै, बुझले कि ना? तब उंगली में सरबो आ घरे में के दफना देबो, कोई जानबो नहीं करते कि की भेले नहीं भेले। भेलै ना हमरा से पंगा लै है, मजा अबे आब। कथी ठरुआल छै औरो गारी बात सुनबे मुस्तक की कह के जो ना थुथुरी। लेकिन बेटी के सुन ना बेटी, ओकरा बात के कथी लागे दुख मानी छै। चल चल ई चढ़वा के बुझाई है दोसर लड़की है, हमरा सन सन लड़की सब फैले न पड़ल है, हमरे नाम है फ्रूटी। आ ये एकरा हम बता दै छियै कथी है लड़की से टकरानाई के बात। बम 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 बम। अरे हाँ की बात जानू? अभी हमरा प्यार से नहीं बात करू, हमर अभी दिमाग खराब है, जतऽ कहै छी ततऽ चलू। कैला अहाँके दिमाग खराब हो गेल? कथी भेल जे? हम आबै छलियै अहीं से भेटै लए, हम रास्ता धक्का आबै छलियै, ओ अपने धक्का मारि देलकै आ उल्टे हमरा पर ईसा है, उल्टे बात के ही कहै है। के? हम नहीं चिन्है छियै के कहाँ लड़का है। अहाँके फोन नहीं करे तभी हमरा ओ हमरा टाइम मिलतै तब ना अहाँके फोन करब। तोरी के रुकू ना, कोई आबो छोरा कहलियै गई गाछी लहे ठार भेल। तोरी के ने समय में की फोन करी? काट काट यो एकरा सकल से हम चिन्है छियै, उएह जे ठार भेल हेतै। तोरी के ई एकरा राखू न फोन अभी। सुनू हम कथी कहै छी, ओ सार लफुआ छोरा होतै बुझलियै, आ ओ सब एक जगह टिकी छी न, ओ जिसके लग चट फरार हो जाइ छै। कहाँ खोजित रहब अपने सब? न टेंशन करू, अहाँ दोसर दिन मिल जेतै न, अहाँ कब तो चप्पा कऽ देबी सार के रोड में। हम न डराइ छी केकरो से। अहाँ कहियो न ओकरा से डराइ छी, हमरा ओ धमकी देलकै अहाँ कहै छै नहीं जाओ। यौ से बात नहीं है, एते बके शहर में ओहि लपड़ा लुच्चा के कहाँ खोजबै बुझलियै? हम ओहने बनि जाउ, ओहन बात छोड़ू, चलू बैठी छी आराम से बातचीत करै छी, ठंडा ठंडा पी छी, चलू ना। ठीक है अहाँ नहीं जायब ने तऽ अहाँ घर में जाकर सुति रहू, हम जाइ छी। रुकू ना चलू ना, देखिए तऽ एकरो पीत नाके पर एक रत्ती न सोची तुझे 24 घंटा आ गया बबुला ले। ए रुको ना, देख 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 एकरो पीत नाके पर हम चली छी। फोन ही कैला काटि दै छै, एक तऽ अपना मन से फोन नहीं करै छै आ हम फोन करै छियै तऽ उठाबै नहीं है, काटि दै सीधा। एक रत्ती हमरा पर सुरता नहीं हबै, एकरा घर में घरवाली केना होतै नहीं होतै समाचारो बुझै से चलि गेल रहै छै जेना। हम फेर काटि देलकै, हे भगवान है तेरी के खाली फोन कटै है, कथी करू कुछो नहीं समझ में। भौजी एना उदास होके केला छी बैठल? देखू न बौआ, कई दिन से अहाँके भैया लए फोन करै छी, अहाँके भैया के गेला बाहर कते दिना भऽ गेलै आ फोन करै छी तऽ फोने नहि उठाबै छै। आब अहाँके भैया से बात करैके बहुते मन करै है हमरा। ए भौजी भैया काम करे बाहर गेल हवा तऽ काम नहीं होती, बिजी है, एते लोग चिंता लेलकै या। ये बौआ हम बुझै छियै काम के सिलसिला में गेल है बाहर, एक तऽ मैं दिन राति ताना मारैत रहै छै आ ऊपर से घरो वाला हमरा से नहीं बतियेतै, बोल भरोस नहीं देतै तऽ हम ककर सहारा जेबै बौआ से कहू तऽ। ए भौजी हम सुन छी ने एते टेंशन केला लै छी? भैया अहाँके सब दिन एहने माया करिते रहै हवा, झूठो के एते टेंशन लै छी। उठो, झूठो के एते टेंशन लेने रहै छी अहाँ। ई छौड़ा मुंड खराब कर देने छल, नहीं पीने छली तऽ आरो केना नहि होइ छल, आब कनी मुंड नीक लगैया। ए ई बड़का घर के बेटी भी है, सिगरेट पी छै, एकरा ला तऽ 150 होबे करतै, एकरे से शुरुआत कयल जाय। बौआ ई कथी करै छै? कथी करै छै से नहीं देखै छ, सिगरेट पिए छियै, आँखि में बटम लागल है। बौआ देखऽ सुनऽ में तऽ बढ़िया घर के बुझाइ छै, आ ई कोन काम करै छै सिगरेट पिए छै? हैं कथी हमरा झूठ फूस के ज्ञान दै छ जे हमर बाप छ, जतऽ जाइ छ ततऽ जा ना। बौआ तोहर अपन बाप तऽ नहिए छियो, लेकिन बाप से रह तऽ छियो। हमरा जे नीक लागल से तोरा हम कहलियो, जाना तू। आ कहलियो बौआ 150 रुपैआ नहीं छौ तोरा ला, बड भूख लागल। हमरा सिगरेट पिए ला अपने पुगबे ना करे, तोरा कतऽ से दिया पैसा? तू दे ना 200 रुपैआ। बौआ 200 रुपैआ जे हमरा ला रही तो तोहरा सिगरेट के धुआं कैला सूंघे अयती? तऽ हम होटल में जाके खा नहीं लेती से कहता। अपना घर द्वार नहीं हा से घर द्वार में खेब, भीख मांग का होटल में खाई छा। की कहियो बौआ, घरो द्वार है, जमीनो जथा है, बुझलह, लेकिन हमर घरे वाली खत्म, ओकरे चलते हम घर छोड़ के भागल छी। आब तोरा ला पाइ छौ तऽ दऽ दा, होटल में खा लेब, आ नहीं छौ तऽ छोड़, हम जाइ छी। हमरा ला नहीं हा पैसा तैसा, दोसर दुहार देखा जा। माय कथी कर छौ तब बैठ के माय? कथी करू, हमर तऽ भागे कपार जरल है। कथी बोलो माय से ना बोले छी, भाग कपार जरल है ते कथी नीक तऽ अपना आरके जिंदगी हो के। जिंदगी तऽ साँचो में बड नीक है, लेकिन यह भगली जे अपना घर में आयल ओकरा चलते हमरा गांव समाज में चलल मुश्किल भ गेलै। कथी भऽ गेलो से, कथी कह देलको उससे तोरा? की कहियो, टोला में चलै छी तऽ लोग चले न दैया, सब ताना मारियो कि ई पोता पोती के आँखि नहीं देखती कहियो। आ हमरो बुझाइया आ भगली के कई साल भऽ गेलै शादी के, एकरा जोरे जकर जकर बियाह भेलै चारि चारि गो धिया पुता बड़का बड़का भऽ गेलै, आ ई मनुष्यत के कहिया होतै से न जाने। हमरा तऽ बुझाइया कहियो एकरा होबे न करतै, कतऽ कहाँ के हमरा घर में टका बैठ गेलै। गे my बात तो तू सहिए कहै छी। अच्छा ले टेंशन नहीं कर, हम तोरा एगो बात कहियो। कोन कथी कहै छै? ओकरा घर में रहे दही, बुझी कि नौकरानी है उ, बुझले? आ भैया के दोसर बियाह कह दही, तभिए तू पोता पोती के आँखि देखबे, नहीं तो जिंदगी में कहियो नहीं देखबे, बुझली? बझनिया के बझनिया उ रही छै तो। बात तो तू सही कहै छी बेटी, लेकिन केना करा दी से समस्या है ना। छौड़ा माने चाहे नहीं बियाह के लागी। गे my तू कौन भरम में छे, भैयो को मोगी नहीं सोहाई है। अब तोरा भैया थोड़ी ना कहतो कि आबि के हमरा बियाह कर दे, भैया से तू बात करबही ना। हाँ ठीक है, तू सहिए बात कहै छी बेटी, बुझली? आबे दे तोरा भाई के एक बाजी, आ तब एक बाजी बात के लारी छी केना की से ओकरो मन के बात तो बुझबै कि ने। न ई मौगी के भरोसे जे रहबे तो जिंदगी भर ताना पानी सुनते रहबे। अच्छा चल, झूठे के तू टेंशन लै छै my, आ ओना जो टेंशन तू लैत रहबही आ तोरा कुछो भऽ जेतौ तऽ हम सब केना रहबै, हम सब मरि जेबै बुझाइ है। ये बेटी टेंशन वाला बात है, चारि गो लोग जे कहि दै ना तऽ टेंशन भइए जाइ। चल के छो काका? कथी भेला? कथी बजै छो काका? My hospital में है, माय के भेलै के कथी? केना है माय के तबियत काका? बेसी सीरियस है। पैसा? ओ काका हमरा लग कहाँ है पैसा, हम कतऽ से जोगाड़ कऽ के देबै जे माय के इलाज होतै? तू तऽ सबटा बात बुझते छो काका, हमर ससुरा के आदमी सब केहन है, हम केना के व्यवस्था करू? केना तो काका हमर माय के जिया दो काका, तू एक कौना के जोगाड़ लगा दो काका, तब माय के इलाज कराब होते का गलत। अब केना होते? भगवानो गरीब आदमी के दुख दे, हमरा माय ला तो एको रुपया नहीं होते, केना के इलाज होते माय का? भौजी कथी भेल, केना कनै छियै? ये बौआ की कहू अहाँके, हमर माय हॉस्पिटल में भरना छै, आ हमरा ले एको रुपया हाथ में नहीं जे माय के इलाज के लागी दऽ देबै। कथी करू नहीं करू कुछो नहीं पूरे। ए भौजी अहाँ लग पैसा नहीं हेबो, बड़की मम्मी लग कमी ही पैसा के, एक बेर जी मांगि के तऽ देखियौ, एहन समय ने नहि हेल्प करत तऽ केहन समय नहि हेल्प करत। ये बौआ अहाँ कहै छियै देतै, एहि घरमे एकर दाना खाइ छी तऽ मायके आँखि लागि जाइ है। हमर मायके इलाजके लागी माय पैसा देतै? बुझाइए अहाँके देतै पैसा? कभी भी नहि देतै। ए भौजी एक बेर जी मांगि के तऽ देखियौ, देतै पैसा। ये बौआ विश्वास तऽ करू, माय कोनो भी हालतमे नहि देतै हमरा पैसा। एगो बात कहू तऽ बड़की मम्मी का हवा? बाड़ी में। चलू ता। देखै छी सब कहै छियै जराबे के लागी मौगी के ही कनी कनी कह के जरेबो तऽ सब जरि जतै, खत्म भऽ जतै, तऽ गैसे पकड़तै दिन राति। बाप रे बाप, बुझै छै होय तऽ गरीबा घर के बेटी, कनी धन कनिका घर के रहती ने तऽ और ई की करैत की न से पता न। कहाँ टूटी। बड़की मम्मी कथी करै छियै? कथी करै छियै देखी नहि छी, काम करै छी, सब हमरे माथा पर आइ छै लदाइ। आ एकरा कथी भेलै से हुच के? माय हमरा घर में बहुते बड़का समस्या पड़ि गेलै, माय सीरियस है, कली कनी मनी दवा दू न लग जेबै हॉस्पिटल माय ला। ए तोरा पैसा चाही? पैसा कथी तोर मरला हवा बाप ये कमा के धो गेल है? तभी चाही तभी 25,000 20,000 कथी गे खजाना हमरा घर में कोनो अनाथ के लागी खुलल। एकर माय मर जेतै मर जाय ने, मर जेतै की भऽ जेतै? एहन समय में अहाँ मदद नहीं करबै माय तऽ के करतै से कहू तऽ? ए ठुना को नाय बंद कर, ठुनकै छै बड़ मतार पर माया लगै छै ने तऽ एहि घर में कैला रहै छै गे? जो ने मतारे लगिन रहिए, मतारे के सेवा पानी करिए, मतार लग गोर के बैठल रहिए, हमरा लग रहे के जरूरी नहीं है। माय एहन समय में एगो गरीब के मदद नहीं करबै, अते धन संपत्ति लऽ कऽ अहाँ कथी करबै से कहू तऽ? कोन बेसी दवा मांगै छी? 30,000 रुपया मात्र मांगै छी, दऽ दू ने, गोर लगै छी माय, हमरा माय के बचा लू। ए बड़की मम्मी सही बात तऽ बजिए भौजी, दिए ने पैसा, केला एते कठोर बनै छी अहाँ? चुप, तोरा खा लागे पेने लागे भेटै छै से तोरा बुद्धि फुराइ छै गे? हाँ ठुनक नाय बंद कर, हमरा पास पैसा नहीं, मर जा चाहे जड़ जा कुछो करू। ठीक है माय, अहाँके दै के मन नहीं आबऽ तऽ नहीं दियौ, हम खाली हाथे जाइ छी, मरलो मुँह तऽ माय के देख लेबै ने, आ ओते तऽ ओने कतौ जोगाड़ लगा लेबै, भीख दुख मांगि के माय के जिया लेबै। ऐ सुन, कतौ जाय के जरूरी ना है, मरही तऽ मरे दही, अगर हमरा मर्जी के खिलाफ चलि गेले हमरा घर से कदम बारा तो दोबारा ई घर में कदम नहीं राखिए। माय एक बेर अहाँ दिल के कते कठोर आदमी छी से कहू तऽ? कम से कम एक बेर माय के मुँह तऽ देख लेबै, अहूँ तऽ केकरो माय छियै माय, अहाँ दुख नहीं बुझबै तऽ के बुझतै? अहाँ पैसा नहीं देलियै नहीं कोनो बात, लेकिन खाली हाथ तऽ चाही तो अपन माय के मुँह देखला, ओहिमे तऽ नहीं रखू माय। कोनो जरूरी ना है जाय के, एक बार जे कह देली ना तो कह देली, सुनाई नहीं पड़े छो की ठेकी धैल आ गया? आ तू कथी बेसी नफारी जब लाबै छी, एकर हम दर्द बने लागी, घर के गार्जियन बुझा छी तोरे बना देले छियो हम सब चीज में, मम्मी बड़की मम्मी एना बड़की मम्मी ओना, एकरा तो हम देख लेलियो एकरा दौड़े ना तब ठीक न तो चल के जा चल चल। आयु जानू एगो चीज कहू तऽ? कहू। अहाँके हम के बारे में केना पसंद पड़ि गेलै? ए आ पसंद के देखी हम अबित रही आ जब भी अहाँ हमरा मोटरसाइकिल पर बैठली ने तभी हमरा घंटी बोले लागल, घंटी बोले लागल मन में, बड़ा पसंद अहाँ पड़ि गेली वही बेर में। यो मनो में घंटी बजे है? अब हमरा बोले लागल रहे। जते प्यार अहाँ हमरा से करै छी ने जानू, तते प्यार हमहूँ अहाँ से करै छी, लेकिन एगो बात, हमरा जिंदगी में कहियो धोखा नहीं देब। केहन बात बजै छी अहाँ, हीरा सन के छी अहाँ, अहाँके छोड़ि के हम कहाँ जेबै? कला हम अहाँके धोखा देब? कहियो न धोखा देब हम अहाँके, हमेशा प्रेम करते रहब। सएह ई बात याद रखने रह, बुझलियै? एगो चीज कहू तऽ, अहाँ जे कहने छलियै हमर घरवाली है तऽ ओ केहन टाइप के है? तोरी के कैला ओकरा बारे में नाम चिंता लेबे लगलियै? से वाला बात नहीं है, फिर बाद में हमरा छोड़ि देबै आ ओकरा माया करऽ लगबै तब? केहन बात बजै छी अहाँ, भले ही वो हमर घरवाली है लेकिन हम ओकरा एको रत्ती वैल्यू न करै छी, जुत्ता के तरी में रखै छी, आ हम ओकरा माया करबै, अहीं के माया करब सब दिन। तऽ सएह कहियो नहि छोड़ब हम। नहीं छोड़ब। कथी करै छी एहन सुनसान जगह पर? नहीं ठीक एरिया है। चलू ने रूमे में गप करै छियै। रुकू ने कनी देर, नहि देखै छी कतेक गरम लगै छै ओनी, ताहि लेल चलि अबै छियै चौरीमे हवा खाइ की। ई तऽ बम बम है हमर बेटा, आ उ पुतोहु तऽ हमर न है, तऽ केकरा जोरे ई चौरीमे झिलेर खेलै छै? अरे तोरी के बौआ रे, बम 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 रे बाबू छै, कोन उपाय लगावा? कोन बम बम केकरा खोजी छा तू? तो बम बम नहीं छै हमर बेटा, नहीं छै तो हम थोड़ी बम बम छियो, अमर नाम हबा अमर। अरे रे तो बाप के बिसरि गेले? जबरदस्ती केकरो कहै छौ बाप बाप, हम तोरा चिन्हबे न कर छौ, तू हमर बाप हो गेला। अरे बाप रे बा, रे मतारि तऽ बिसरिए गेलू हमरा, आ बेटो भऽ के बिसरि जाइ गेले। आँय कहाँ से आयल छ? कहीं पागल खाना में से न निकल के आयल। बाप मतारी कथी बजै छ कतू न समझै छ। लोग कहै छै जेहने बाप तेहने बेटा, लेकिन हमरा घर में तऽ जेहने माय तेहने बेटा भेलै। तो बाबू हमरा सनका देबा, तू सनका देबा, कहै छौ न चिन्है छियौ तोरा हम। नहीं बोलू ना पागल देखाइ। केहन दिन हमर चलि एलै, केहन दिन आबि गेलै हमर जे आब बेटो नहि चिन्है छै। हे भगवान, हाय हम पागल छी? आँय ई हमर बेटा है, बेटा के बेटा नहीं कहते कथी कहते है? कथी बेटा बेटा के रट लगेले छ? बाप दाखिल आदमी तू न रहता ना तभी हम कहै छौ पुलिस बोलबा के भीतरी करवा दितियौ तोरा। चिन्ह न जान मैं तोरा मेहमान 20 बेरी कह देलियौ न चिन्है छियौ, बेटा बेटा करे अभी। अरे बाप दाखिल नहीं बापे छियौ, कैला नहीं चिन्है छै हमरा? आँय ई के ई कोनो है? ई नारी है, नारी न देखै छौ, नारी है। अरे नारी है तऽ हमहूँ देखलियै नारी है, अनारा है। तऽ कथी करे के? एकटा घरवाली हेबे करू, एकरा लऽ कऽ की करै छै? हे भगवान, कोन घरवाली कथी बजै छियै? झूठ न बजै बुढ़वा पागल। तो केहन छुछुनरी छै? आँय एक हम की करै छै? एकरा बियाह भेल है, एकरा घरवाली है। तू कले झूठ बजै छ? कत बड़का भी है, बड़का भी। दूर रहबा कि न रहबा? हम ही पागल छी। पागल छ, फाइट कराउ ना। एहन एहन आदमी से दूर रहना तऽ कहीं चोरी न टूट जाए। हाय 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 चला रे, हम तोरा न चिन्ह छौ, ज्यादा कहबा तऽ हम पुलिस स्टेशन में चलि जेबो, रिपोर्ट लिखाबो, जेल में करवा देबो। चलू यार। बाबू की लिखल है नहीं लिखल है से नहीं जान। हे भगवान, आब हम कथी करियौ? रे बम बम, रे बम बम बौआ रे। हे भगवान, आब हम कथी करियौ? कहाँ कहाँ बौआइ छी, एते टाके शहरमे मसगिरते भटकै छी। एकटा बेटा भेटल तऽ मनमे आस जागल, आस की जागत, ओ तऽ निराश कऽ के चलि गेल। आब हम की करू? आँय बौआ रे, भागि गेलै, भागि गेलै। ई केकरा लऽ कऽ घूमै छै? हो भौजी कथी करै छियै? चूल्हा निपै छियै। भौजी फोन कैली अपना घरे? पैसा के जोगाड़ भेल कि नहीं भेल? नहीं भेलै बौआ जोगाड़, माय दिए ला चाहबे न करै छै तऽ कतऽसँ होतै, हम कतऽसँ लाबू? नहीं भेल जोगाड़ नहीं ते चिंता नहीं करू, हमरा ला एगो उपाय है। कोन उपाय बौआ? ई सिकरी लिया, आ ई नाको ने के लिया, आ ई दुनू लिया, अहाँ उ बेच के अपना मम्मी के इलाज करा लेब। नहीं बौआ नहीं, ये काम हमरा ओती नहीं होत। इधर अहाँ अपन सामान बुझलियै? हमर काका कतौ से जोगाड़ लगा के माय के बचाइए लेते। कहूँ जे हमरा साउस के पता चलते जे सबटा गहना जबर खोलि के अहाँ हमरा माय के जियाबे के लागी देलियै तऽ ओहो दशा करते अहाँ के हमरा। भौजी दशा करती तऽ देखल जतै, पहिने अपना मम्मी के इलाज कराउ अहाँ। बौआ सबटा बात तऽ अहाँ बुझिते छियै, माय साफ मना कऽ देलकै घर से निकलै ला हमरा। एना करू ने, ई गहना अहाँ अपन लियू आ जाउ ने हमरा घरे पहुँचा दियौ ने, हमरा काका के हाथ में दऽ देब तऽ वएह बेच के माय के इलाज कऽ देतै। ठीक है भौजी, हम पहुँचा दै छी, अहाँ बड़की मम्मी के नहीं कहबै। होत कते नीक आदमी है, एहने सन सन के कहे भगवान जे दुख के घड़ी में साथ दै है। सबटा गहना जबर खोलि के हमरा समझा देलकै। आ एगो है हमर ननद जे 24 घंटा हमरे पर लागल पड़ल रे। अच्छा कौनो तो हमर माँ के जान बचि जाए। ओ तोरा गहना खोलि के दऽ देलकौ तऽ भगवान के रूप भऽ गेलो आ हम खराब। रुक तोरा बताबै छियौ हम। बड़की मम्मी तू यहाँ? ठसकी आता। आगे कतऽ जाइ छी? गे my, कहबे तऽ केलियो, बझनिया खातिर सब कुछ जाय अपन लूटबे लागी। आगे नहिए टा से हम पोस पाल के बड़का कैलियौ तऽ हमर कोनो तोरा टेंशन नहीं है। आ उ बझनिया 2 दिन लागे गेलो तो तोरा मन मोहि लेलको। आय देखी बड़की मम्मी, तू सब एहन दुख के घड़ी में एका मदद निकलही तऽ हमरा देखल नहीं गेल, तैसे हम एहन कदम उठेलियै। आगे धन्नासी भऽ गेली, अपना लागे तऽ भागो जूरी नहीं हो आ दोसरा लागे मरे छे। देखी त घर के गार्जियन के गे तू छे कि हम छी, के बना के देले हो? अपन मन मर्जी चलबी। देखी बड़की मम्मी, तू भले हमरा पाल पोस के बड़ा कैला, हमरा गलत आ सही के पहचान है, हमरा से ठीक लागल से हम कैलियो। ए तोरा बेसी अब ज्ञान भ गेलौ, अब तू हमरो ज्ञान बुद्धि धरबे कते तोरा अथी हो। आय लानी देखी तो ना जानी जाए बेचे ना कान में के सब दिमाग पे हेबे ने पास में पूरा दिमाग भैंस चढ़ चल गेल है। छोड़ दे ना, ओ कथि से लगो ना, एक थप्पड़ लगो ना, लगा ना। गे my, रास्ता पर केना मार छी? चल घर देखबै छी। चल ना देखबै छी। आगे षड्यंत्र वाली, उठ तो पहले। कथी चीज सिखैले तू एकरा? आय हमर गहना जबर वालू बेच के दही से वाला बात। My, अहाँ सब तो दुख के घड़ी में साथ नहीं देलिए, आ ओहो देलकै तऽ अहाँ ओकरा डांटै छियै, फटकारै छियै। मान के चलू धिया पुता है, तू तऽ सियान छे, कल मुही केना ओकरा से तू गहना जेबर ठकै छलियै मतार के लागी गे। My, हम कहाँ ठकलियै? ये my, मुँह लागल बजे मार न देही ना, पकड़ ला। आगे तोरा की मन में हो गे? की मन में हो तोरा? की मन में हो? आ तो मन में की हो? घर के गार्जियन बनबे अब तू तो तू ई सब चीज चलो ना, कोन बाप घर से लेबे मरला बा बाप आन के देतौ तोरा तो तोरा एकरा कथी है? एकरा हम गोर लागे छी, ओकर कोनो गलती नहीं, जे गलती है से हम मरे, आज जे सजा देबै से हमरा दियौ। ओहि दिन से जे हमरा घर में जे कोनो एम्हर ओम्हर के बात भेलौ आ जानकारी लगलू हमरा, दुनू के लाश घर में बिछा देबू। चोरनिया कहाँ के सब पैसा कौड़ी सब चोरी क के होती नेरा पठबी, तब कहै छी कि गरीब लोग को विश्वासे नहीं करे के चाही। चल बेटी, अपना तऽ बिगड़ले है, ओकरो बिगाड़ के धऽ देने। चुप भौजी, नहीं कानो। हम अहाँके समझे न छली ना, बुढ़िया जानते तऽ अहूँके दूगो बात कहत, हमरो कहतै, से भऽ गेलै नहि। अहूँके तऽ हमरा वजह से दूगो बात सुना देलक। चुपो भौजी, नहीं कानू, दूगो बातो कहि देलकै तऽ की भऽ गेलै? बुझी छी पूरा चुगली ठसकी लगैने है, एना मायके केना मालूम चलतै? आइके बाद हम कतनो बड़का समस्यामे रहबै तऽ हमर मदद नहीं करब, नहि तऽ हमर कारण से अहूँके दशा करत बौआ। हम गोर लागि के कहै छी, जाउ। केकर फोन है? हेलो, तोरा बार बार कहै छियौ हमरा मोबाइल में नहीं फोन करता, नहीं बुझै छी? तब केला करै छी फोन? तोरा सब बढ़िया भेट गेलै हमरा, आब तू नहीं चाहिए। पैसा न कौड़ी आबे है छौड़ी घुमबै लए, तऽ एक बारी कहलियै तऽ केला ने बात बुझै छी? हाँ, ओकरा उ धनिक मनिक आदमी है, बढ़िया आदमी है, ताहि दुआरे ओकरा से हम प्यार करै छियै। तऽ तोरा बार बार कहै छियौ तऽ नहीं बुझै छी? 2 टका के औकात नहीं आबै छै प्यार करै लए, तब ओकरे साथे हम ब्याह करबै, ओकरे साथे रहबै। जखन जे कहै छै तखन पूरा करै है। धनिक है मनिक है, तोरा जकाँ भिखारी नहीं है। जखन कहै छलै कोनो चीज किनै लए नहि तऽ कथी कहैत रहै छलै, हमरा लग पैसा नहीं है, उ नहीं है, तऽ हम कथी करियै? तोरे धऽ करै हियौ। आइ दिन से फोने कहिया साला भिखारी मुंड ऑफ के करै के देलक। रख फोन। भौजी, घरे से फोन आयल छला कि नहीं आयल छला? केना बा अहाँके मम्मी के हाल खबर? हाँ बौआ, फोन आयल छलै काका के। काका कहलकै हॉस्पिटल में 2-3 दिन के बाद डिस्चार्ज कऽ देतै तऽ माय घरे चलि एतै, सब चीज ठीक है। अच्छा, तऽ पैसा कौड़ी के जोगाड़ कतऽ से भेल? काका पैसा कौड़ी के भाँज लगेलकै बौआ। आ उ बात सब छोड़ू, ठीक भऽ गेलै ने? भऽ गेलै। कथी कर छ त? कहाँ कथी कर छ? उठ त से जो। काम धाम पड़ल बैठल कुर्सी लगा के। तू कतऽ उठली? तू बैठ ना के मांगे लू तो गोर जाता। बौआ ये जाइ छी हम दोसर काज करे के लागी, टाइम नहीं है अभी। आगे तू कथी दोसर काम करबे? घरे के काम काज छै बौआ, खाना नहीं बनाबऽ पड़ते फेरो। खाना पीना बाद में बनते बुझलिए, जे काम कहलियो अभी ना से काम कर, नहीं तो जे न से भ जतो। होते खाना बादो में बना लेबे अहाँ तो ले जात ना। आगे देह में दम नहीं हो, देह पारा जका जात ना ठीक से तो और दम ला हल्का। यौ बम बम कथी भेल? एना बोला लेलियै जब बैसल छियै, अहूँ बैसल छियै, नहि कुछो बजै छियै, कथू भेल? कोनो बातके टेंशन? कथी कहू फ्रूटी, बड़ी टेंशन से गुजरि रहल छी हम। कोनो बातके टेंशन है तऽ मनेमे राखबै तऽ हेतै कि कहबै हमरा तब ने हम बुझबै कथी भेल नहि भेल, कहू ना। कथी कहू, जे काम से हम शहरमे आयल छलियै ओ काम आब खत्म भऽ गेलै अहाँके, आब हमरा रिटर्न गाँव जाय पड़तै। आ टेंशन ई बातके है कि हम अहाँके छोड़िके जाय नहि चाहै छी गाँव। तऽ यौ अहाँ हमरा छोड़िके जेबै, हम नहि रह सकब अहाँ बेगर। कथी कहै छी, तऽ जाय तऽ पड़तै, लेकिन हमरा अहाँके छोड़िके जायके मन न करी। ई बात छै जेना बुझाय भीतरे भीतरे हमरा खा रहल है, कथी करू? वही कोनो उपाय लगाउ ने। जदि जे जेबै ने अहाँ हमरा छोड़िकऽ, हम नहि रह सकब एते बड़का शहरमे अकेले, हमहूँ अहीं सङ्गे जायब। इहे तऽ समस्या है, हम अहाँके अपना घरे न ले जा सकै छी। यौ पागल, अहाँके घरे नहि, हमरो गाँव है ओनी, हम अपन गाँव जेबै, हम अपन घरे जेबै। हाँ यौ ठीके बात कहलियै अहाँ, ओहनो अपना दुनू गोराके गाँव नजदीके है, आ अहूँ गाँवमे रहबै हमहूँ गाँवमे रहबै तऽ भेटो मुलाकात होइत रहत। होतै दुनू कोइ, चलू तऽ। ए तऽ ठीक है, चलू पहिले खाना खा लै छी, तब कपड़ा सबरा पैकिंग कऽ के निकलि जायब दुनू गोरा। चलू आउ, माँसे भात छै बनेले, आउ ने। ललका लिपस्टिक कतऽ चलि गेलै? ठसके हाँ कतऽ जाइ छियै तऽ मेकअप कऽ के? आगे हम कतऽ जाइ छी, तू के छा रोके टोके वाला हमरा? हम अहाँके एहि दुआरे कहै छी बौआ कि दिन दुनिया नहीं ठीक है, लड़का सबके चक्करमे नहीं पड़ू, बात बुझू ना। आगे तू हमरा बेसी देखै छी लड़का सबसे भेंट करऽ जाइ छी हमसे, आय ज्यादा तोहर मुँह चले बुझलिही, कनि औकात में रह। हम एहि दुआरे कहै छी बौआ जे आजकल के लड़का सब नहीं ठीक होइ छै, पहिले प्यार करे है तकर बाद प्यार के जाल में फंसाबे है, आ एगो लड़की के जिंदगी बर्बाद कऽ के धऽ दे है। ओहि लागी अहाँके हम समझाबै छी ने, अहाँ कोनो आन बिरान छी, हमर ननैद छी अहाँ, अहाँके जे कुछो भऽ जाय तऽ केकरा पर पड़तै? पूरा परिवार पर पड़तै ने। हे के हे बेसी घर के दादी बनबे ना तो मुंह में लाठी खोजार के मार देबो बुझले, दिमाग खराब केने है। कतौ जेबै तऽ कैला दुनू लड़ै छै, कथी भए गेलौ? आगे माय हम कतौ जेबै तऽ एकरा कहने छी रोके टोकेला हमरा, ये हमर गार्जियन है। आगे कहिया हम कहलियौ कि तू हमरा बेटी के रोकिए टोकिए? माय हम ओहिनाते नहि रोकै टोकै छी, अहाँ नहि जनै छी आजकल के जमाना केहन है, उहे समझबै छली बुझबै छली और कहाँ कथू। तब कहै छी कि छोट आदमी के छोटे सोच, तोरा जिका ना है हमर बेटी बुझले, तोरा खानदान जिका हमर बेटी के हम फ्रीडम देले छियै, चंदा के बेटी है, कोनो गलत कदम नहीं उठाते, आ तो अपन बकवास बंद कऽ के रखिए। हमर बेटी जेना मन चाहती जतऽ मन चाहती ततऽ जतै बुझले। जो बेटी जो, सुन लेला कान खोल के आय जो ने बेटी, ए ज्यादा गिरथान बने के कोशिश नहीं कर बुझले कि ना, आ हमरा से हमरा बेटी से दूरे होके रहिए, अपना काम से मतलब रख। चल घरे गिरथान बने ला दही ने एकरा। 2 2 4 यहाँ माइनस दऽ देने है, यहाँ प्लस दऽ देने, हम अभी तो बनबे नहीं करी, कोन हिसाब देनी सर से नहीं जान, कितने भारी दऽ दै है से हम अभी तो बनबे नहीं करी हिसाब। माइनस बाबा कथी करिए, मुसीबते लगी है, एते भारी हिसाब दऽ देने सर। दुलारी। हाँ भौजी। कथी भेल? देखियो ना भौजी, कितने भारी हिसाब दऽ देने सर, से हमरा बुते बनबे नहीं करे है। आ जखन जे सर स्कूल में पढ़ाबैत रहिय तखन में ध्यान कतऽ रहिय? ध्यान दऽ कऽ पढ़बै तब ने होत हिसाब बनायल। लाउ हम बना दै छी। लिअ एक बेर जे अहूँ ट्राई करू। आ ध्यान दऽ कऽ देखू केना कऽ बनबल जाइ है से। ठीक है। देखू सबसे पहला भेलै? हाँ। लू भेलै, 1 मिनट में बनलै कि नहि? अरे भौजी अहाँ तऽ तुरंते बना देलियै, अहाँ बुझाइ पढ़े में बहुते तेज रहियै। हाँ पढ़े में तऽ तेज छली हम, लेकिन कथी करब बौआ, नसीबे साथ नहीं देलकै, न तऽ हमरा और पढ़े के इच्छा छलै। अहाँ पढ़े में एते तेज रही तऽ अगर पढ़ती नहीं, सरकारी नौकरी करती तऽ शादी केना कऽ लेली? की करबै बौआ, हमर माय बाबू छलै गरीब, जतबी सकलकै ओतबी हमरा पढ़ेलकै, न तऽ हम और पढ़तियै। एकटा बात कहियौ तऽ अहाँ कते पढ़ाई लिखाई में ध्यान दै छियै, आ वएह देखू ठसकी कऽ कतनो समझाबै छी बुझाबै छी तऽ बाते नहि बुझै छै, दूगो बात हमरे सुना दै है। भौजी एकर बाते नहीं करू, एकर पास तऽ दिमाग हेबे नहीं करे। दिमाग केना रहतै, खाली घूमै फिरै पर ध्यान रहै छै। आ एगो बात बौआ, अहाँके तऽ नहि माय यऽ नहि बाबू यऽ, कोइ नहि यऽ, एकटा बड़की मम्मी यऽ। अहाँ अच्छासँ पढ़ू लिखू, अच्छा इंसान बनू, नौकरी करब आ तब बियाह शादीके बारेमे अहाँ सोचब बौआ, हम तऽ इएह सलाह देब अहाँके। हाँ भौजी हमरो सोचते ये नहीं, अपन लाइफ कैरियर बना लो आ तब ओहिके बाद शादी ब्याह के बारे में सोचबै। हाँ ई ने भेलै बढ़िआँ बात, कते अच्छा सोच यऽ अहाँके। लो ने बौआ अहाँ पढ़ू लिखू, हिसाब बना लो, हम जाइ छी किनका काम धंधा करब। चलू ने भौजी हमहूँ काम में मदद कर देब। नहीं जरूरी नहीं है, अहाँ हिसाब बनाओ, हम जाइ छी अकेले काम धंधा सबटा कऽ लेबै। ठीक है भौजी जाओ। लिया ठीक है, लू आप निक से चल जाब, अहूँ के घर चलि आयल, हमहूँ आब चलि जेबै। होते अहूँ नीक से जायब ला। पुगला के बाद हमरा फोन करब की? बाबू अहाँ ला तऽ हम फोन करबे करबै, बुझलियै? घर जाकऽ बढ़िआँ से रहब आ बेसी घूमम फिरब नहि। नहीं घूमबै, दै छै देह दशा पर ध्यान देबै। अहूँ ध्यान से खाय पियो, बुझली? अहाँ बढ़िआँ से रहबै तऽ हमहूँ बढ़िएँ से रहबै, बुझलियै? कहलियै कनि मनि पैसा नहि है? पैसा कथी करबै पैसा, ओहि दिन तऽ देली रही अहाँके हम। आ कपड़ा और लऽ लेलियै तऽ उठि गेलै पैसा। यहाँ इलू ताले ऐसे काम चलाओ आ फिर भेंट घाट करब तऽ आरो पैसा हम दऽ देब। हाँ ते लू बढ़िआँ अभी से जाइ छी। जाओ, बाय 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 बाय। नीक से जाय। अहूँ नीक से जायब। देखै छी धोछियाही बेटी के एहि सब पर ध्यान नहीं रहतै कि कोन काम कतऽ छूटल है, कोन काम करू नहीं करू, आ के कतऽ गेलै नहीं गेलै, केकरा की भेलै, नैहरा में की भेल नहीं भेल, ताहि सब पर खूब ध्यान रखतै। हमरे सब साउस से एकरा बास भऽ गेली, नहीं तऽ एकरा बास होइतै तनिको मन नहीं करै छै कि जरना सब जरा के निकालू। हाँ कथी भेलौ? तोरा से एगो जरूरी बात करे के है। आँय तोरा एहन कोन जरूरी बात करे के हो गे? ई बात करे के है तोरा से कि बड़का पापा कते दिन बाहर भटकते, कते दिन मांग चान के खते, घरे का लाइब ले। बाप रे बा, तोरा बड माया लगै छौ बड़का पापा पर। लबै नहीं लबै, कथी करबै नहीं करबै, हमर घर हमर दुआर, हम गार्जियन, हम जानबै ना की करबी नहीं करबी से। तू कहबी तो हम लबै, तू नहीं कहबी तो नहीं लबै। देखी बड़की मम्मी, छोट मोट झगड़ा केकरा घर में नहीं हुआ, ओहि लागी तू पापा के त्यागे देबी साफे से बढ़िया बात होई हो। देखी बउआ तू बेसी होशियारी नहीं देखो, बुझला कि ना? जे कोई हमर बात मान के घर में रहता है तेकरा लागे घर में जगह है, आ जे कोई भी हमर बात नहीं मानती ना ओकरा हम अपना घर में रहे नहीं देबी। बड गेली गुमान देखा के नहीं हमरा कि हम बाहर में रह लेब, तो रह के देखाबू ना, बाहर के ठोकर खाती तो अपने पता चलती, अपने गुमान टूटती। आई गे माय तू एना एहन बात बजै छी आ बाहर में कुछ बड़का पापा के भ जतै, कथी कथी लोग आए कहते इहे कि घर वाला के बुढ़ारी में घर से निकाल दे। से बात तो तोरा बड़का पापा के बुझे के चाही ना कि कतौ छी त भ गेलै झगड़ा झटी, केकरा घर में नहीं होई है, जाइ छी घूम के घर त उ कथी सोची होतै, मौगी हमरा पैर पर गिर के गोर लागत मनाइत तेल लगाइत त हम बोलू जायब। हम बुझाइ छौ ओहन करे वाला छी, हमहूँ अपने ईर में मातल छी, जो अपन काम कर ग। आ हाँ एगो बात औरो, आइ तक ल चंदा न केकरो आग में झुकलै या आ न कभी भी झुकतै। आ तू सब ज्यादा दिमाग नहीं लगो, जो काम कर। काम करे में कोढ़िया हवा, बात करे में देखी ना दुनू ननद भौजाई जे मिली भगत खेलिया। आइकाल्हि नेटवर्क नहीं पकड़ैत रहै है। ठसके छै भैया चल भा। खुश रह खुश रह। बैठा ना। बढ़िया से छै ना? बहुत अच्छा छै। तू केना छ? हमहूँ बढ़िया से छी। लाइयो धरा। भौजी बैठा ना। कहली बुआ माय कहाँ हो? My ओन्नी गेला। भौजी भौजी आइ सुनबो नहीं करैत रहै। न खाइ छी पी छी लटि गेल छै। अब खाइ छियै तऽ चलि एलियै। केना छी? बहरे छी बहरे अभी न देखै छी अहाँके चलि आयल छी घरे से। तऽ चाय बना दो। ना ना पीबे हम चाय। चाय बना दो। सुन ना तू सब बात कर हम जाइ छियै। अच्छा ठीक है जाओ जाओ। तऽ खाना बना दो, भूख होत लागि गेल। एक बेर कहै छियै तऽ दिमाग न काम करी अहाँके। आँय जब कहि देलियै हमरा न भूख लागल तऽ खाना खा लू खाना खा लू, जाउ ने काम करू ना अपन। पीछा पड़ि गेल हबस जे अबिते। जा एते महा एते कने पिताइ छी अहाँ? हम कथी कह देली अहाँके से? हम अयली अभी बाहर से थाकल प्यासल तऽ एते मात्रा हमरा जोरे सवाल जवाब करे लगलू। अभी न खेबै हम यहाँ से, जाउ ना। हमरा से कैला छी नाराज अहाँ? हमर कोन गलती? एहिमे अहाँके गलती न, हमर गलती बुझली जे अहाँ जोरे बियाह कऽ के हम फँसि गेली। हमरा जोरे जोरे जेकर शादी भेलै ओकर धिया पुता सब जवान हो गेल, लेकिन आइ तक हम बाप न बने सकली। ई सब तोरा कारण से हो। जाउ न तऽ कथी कहनी छै हमरा आगू में? एगो बात कहू तऽ एहिमे हमर गलती छै? जे ताना मारै छी हमरा, हमर बस के जहिया भगवान के देन होतै तहिया हेबे करतै ना, ताहिमे हमर कोन गलती? एहिमे तोहर गलती नहीं तऽ केकर गलती? हमर गलती है। आँय तोरा न होइ छौ धिया पुता, आरोप लगबै छै हमरा पर। एगो बात कहू तऽ सर समाज के आदमी ताना मारै छलै तऽ ओ बात दिल पर नहीं धरै छलियै, लेकिन घर वाला बहू के जे एहन बात कहबै तऽ केना हमरा से बर्दाश्त होतै? आखिर हमहूँ तऽ आदमी छी ने। तोरी के जाउ न my छै गोर लगै छै। कहाँ गेल रहलै? आ अभी तक तोरा अंगना में एकरा कथी भऽ गेलै से ओ ठुनकै हौ? ठुनकी बीमारी पकड़ लेले है एकरा। छोड़ न माय, न देख छी नाटक वाली रहै छी नाटक रे कारण तऽ जाउ न घर में बैठ के ओनी कनिया आगू में कनिया। कथी कहियो बेटा, एकरा देख देख के तऽ हमर परा गरम होइत रहै। हेलो फ्रूटी जी पहुँच गेलियै? नीक है नीक है ठीक है, हमहूँ पुनि गेली घरे। अब तिलो बाद में बतिया। की है बेटा रे ई फ्रूटी? कथी कहियो माय, एगो बेस्ट फ्रेंड हमर साथी है। साथी हम ना बतिया बतिया पर अकेले काट देलहो। बतिया ना हम जाइ छी। बतिया भाई कथी के लगे आबोगी? एते टेंशन दे दे छु घर में त कथी आदमी खुशी से रहू। एगो बात कहू जान? कहली कि अहाँ हमरा से सच्ची में प्रेम करै छियै? तऽ की अहाँके झूठ लगे है? नहीं कहली कते करै छियै प्रेम हमरा से? अहाँ से? हाँ बहुत, सबसे ज्यादा। मने तऽ सब कहै बहुत, लेकिन कते तैयो? यौ अहाँ जते सोचि नहीं सकै छी ओहिसे ज्यादा। एगो बात कहू तऽ जानू, अपना सब कते दिन तऽ छुप छुप के भेंट करबै? चलू ना शादी विवाह कऽ लै छियै। यौ शादी विवाह भागल जाइ है, अहाँके लागि एको रत्ती टेंशन नहीं करू। जब हम बियाह करबै ने, जहिया करबै अहीं से करब। की हमरा पर विश्वास नहीं है? नहीं एहन बात नहीं है, हमरा तो अहाँ पर विश्वास भगवान से ज्यादा है। यौ एगो बात कहू? कहू ना। कथी भेल? केला ना साइड भऽ गेलै? यौ कथी कहू अहाँके, एगो बड़का भारी टेंशन भऽ गेल। हाँ यौ कथी के टेंशन भऽ गेल अहाँके? अहाँ खुलि के तऽ बाजू, हम अहाँके बेस्ट फ्रेंड छी, हम अहाँके हर दुख सुख में काम देब। यौ हमर साथी हॉस्पिटल में भर्ना, कथी को एकदम जिगरी है आ ओ हमरा कहलकै 50,000 रुपया के व्यवस्था करऽ के लागि, लेकिन हम ई सोचै छियै केना के व्यवस्था करी, कतऽ से करी, कुछ नहीं हमरा फुराइ। हे भगवान, अहाँ एते छोट सीन बात लागि टेंशन लै छियै? अहाँ ठसकी के बॉयफ्रेंड छी बुझलियै, एको रत्ती टेंशन नहीं लू। बात रहि गेलै पैसा के तो कोई बात नहीं, जतऽ से होय जेना होय हम अहाँके देब बुझलियै, ओहि ला टेंशन नहीं लू। सच? हाँ सच। एना करू न ठसकी, हाँ जाउ न पैसा के जोगाड़ करू न। हाँ ठीक है, लो तो चलो। ए कनी जल्दी करब के? अब जाइ छी तऽ करबे करू जोगाड़ ना। ये बाय बाय। बाय बाय, निक से जाओ, फोन करो ना तो आएब, ठीक है? ये की अहाँके बेटी काने हब। कला खानी छै बौआ? केक खायत, एकरा लऽ कऽ जाउ बाजार आ केक खिया देब। के खाय लऽ कनी छी? हम कथी करत जाउ, अहाँ दुनू बाप बेटी जाउ ने, एकरा खिया देब केक आ फेर लऽ कऽ चलि आयब। एना करू ने, चलू ने तीनू गोरा बौआ के केको खिया देबै, आ बहुत दिन से घुमलहु हो गेल है, तीनू गोरा घुमा फिल्मो देख लेबै। ये अहाँ पागल छियै? माय जे कहूँ जानि गेलै दुनू प्राणी गेलै फिल्म देखे ला तऽ एक सौ बात हमरा कहते, हम नहीं जायब, जाउ अहाँ। या अहाँ माय के चिंता कला करै छी? अहाँ कोनो दोसर मर्दबा जोरे जाइ छी, अहाँ हमरा जोरे जा रहल छी ने। चलू ने, बोलते तऽ हम देख लेब। अहूँ ने एके बेर कते जिदा छी ने, छेबे केली आ जर में पैसा हब है पैसा, चलू ने। हे भगवान, तू हमरा कोन कोन दिन देखेबै छ, कथी सपना तू देखाबै छ, माया के जाल देखाबै छ। यदि तोरा नहिए दै के छ तऽ नहीं देखाबो ना। केना तू पत्थर दिल भऽ गेल छ, कनिको हमरा पर दया नहीं आबै छ भगवान। एकटा संतान के लागी सब दशा करैया, सब ताना मारैया, सर समाज तो ताना मारते रहे, एतऽ तक तऽ साउस हमर परिवारे ताना मारे। एक बेर तऽ भगवान हमरो पर दया कर, एक नजर देखो, एगो संतान दऽ देबो तऽ तोरा कथी भऽ जेता? कोन हम एहन पाप कऽ लेने छी? जा यहाँ भौजी पर की कला कोनी है? भौजी केना कोनी छी, की भेला? कैला कानै छी? कोनो हम अपना मन से थोड़ी कानै छी। भगवान कनाबै हमरा, एहन दिन भगवान देखाबै। कथी भेला से अहाँ एते कोनी छी घर के पछोड़ा में आके? एगो बात कहू तऽ बौआ, हमरा दुइये पुता नहीं हेतै, एहि परिवार के वंश से अगाड़ी नहीं बढ़ा सकै छी, तऽ हम जी के कथी करू? ओ सब हमरा जहर मार किया के किया ने मारि दे? ई घुटि घुटि के जिए से अच्छा तऽ एके बेर मरि जेबै से अच्छा। नहीं दिन राति ताना मारैत रहे अब। एगो बात कहू तऽ भौजी, अहाँ सन कते के धिया पुता नहीं होइ है तऽ लोक मर जाइ है। हिम्मत नहीं हारू, भगवान सबके देखै है। देख लेबै भौजी, एक न एक दिन अहूँ संतान के आँखि देखब। बौआ, हमरा नहीं बुझाइ छै जे हम कहियो संतान के आँखि देख सकबै, माय बन सकबै। माय बने के सुख भगवान हमरा से छीन लेने छै, तऽ हम केना माय बनि जेबै? हमरा लागे भगवान पत्थर बनि गेलै, पत्थर। भौजी अहाँ एते टेंशन नहीं लू, चलू यहाँ से। झूठो के कोनी छी। ये कते के ऐसे कहू ना खाली, केते? 17 लाख तो ठीक है, ओके कर दियो। हाँ ओके कर दियो ना, एक बार जबान कह देली ना, आके दऽ देली ना, हम लेबे करबै। होते ओके करू, लेकिन हाँ जेहने अहाँ जबान देले छी कि रोड साइड के जमीन है, तेहने रोड साइड में होबे चाही, हम चौरी चाचर में नहीं लेब। हाँ पैसा लगाए तो रोड साइड में लेब कि नहीं, ये अहाँ के हम कह देली ना, अहाँ टेंशन नहीं लिउ, हम जबान एक बाजी दऽ दै छियै से दऽ दै छी, बुझलियै? कथी एडवांस? तऽ एडवांस अहाँके जब भी मन है तभी आके लऽ जाउ, कागज पेपर बना दियौ, आ जहिया रजिस्ट्री करब ना तहिया अहाँके पूरे पेमेंट मिल जायत। हाँ तऽ ओ तऽ बाते है ना। बुझाए माई के हाथ में पैसो है, इहे मौका है पैसा मंगे। ठीक है सुनू ना, काल्हि भेटू आ पैसा लऽ जाउ, राखै छी, लू रख होते। माई गए के छलो? गे बेटी कोई नहीं छलै, एगोरा जमीन बेचही बुझली, तोहे बीच बजिया रहलै है तऽ हमरा कहै छै लेबै मिलकै ना। हाँ तभी कहलियै हाथ पर पैसा है लऽ लेती, रोड साइड में के जमीन है, तऽ उहे जमीन के बारे में बात करै छलियै। कते पड़े जमीन के? कते पड़तै? 17 लाख कहलकी, आब कम बेसी तऽ करही पड़ती ने ओकरा। ए तऽ माय सुन, तोरा से ना एगो हमरा बात करे के छलै। हाँ तऽ कह ना, कोन बात है? गे माय, एगो दोस्त के एक्सीडेंट भऽ गेलै, हम ओकरे लग सब छै बुझलियै, ओकरा कोई नहीं है आ उ हमरा से हेल्प मंगलकै, अभी हॉस्पिटल में से हम आबि रहल छियौ। हेल्प चाही? हाँ। तऽ कते बढ़िया हॉस्पिटल में पुगा देलही देखैले ह, तऽ आब कथी के हेल्प चाही? गे my, उ हमरा से 50,000 के हेल्प मंगलकै बुझलिही, आ उ हमर दोस्त है, आ हेल्प नहीं कऽ देबै तऽ केहन मन भऽ जेतै ओकर बुझलिही, आ बहुते जरूरी है my ओकरा। अच्छा तेहन बात है। आब कथी करबिही? आब तोहर दोस्त तो हो 50,000 रुपया दै छियै हम, लेकिन कहिया टाइम पर दऽ देतै, बुझलियै? गे my तू ओहि ला टेंशन नहीं ले, बढ़िया आदमी बुझली, दऽ देतो पैसा। आइए my, ठसकी के कथी भेलै के जे अहाँ 50-50 हजार रुपया दै छियै? गे धोछियाही, तोरा हम 75 वाली समझा देने छियो, हमरा हमर मतार के बीच में तू नहीं पड़, बुझले? दै छियै हम आ करेजा फटै छौ तोहर, तोरे बाप कमा के देल है उसे पैसा दै छियै। बछनिया कहाँ के पैसा दै ला कोनो बड़का बात नहीं है my, लेकिन ई बच्चा आदमी है, ओते ढौआ ओकरा नहीं दियौ। कथी करतै ओते ढौआ लऽ के? कथी करबे? तोरा मतार के श्राद्ध करबो पैसा लऽ के, बुझले? बीच में टपर टपर बोले है। My अहाँ के सही बात कहै छी तऽ बुरा लागे हवा, एक दिन अहाँ बहुते पछताई my, हम कहि देली ग। हाँ जो हम सुन लेली, पछताबे जो। हमरा बेटी के खुशी तरह से देखल नहीं जाय छौ, जरनी बढ़ै छौ, हम नहीं जानी छी। ये बजनिया तू सब दिन हमरा देख के जड़ते रह, बुझली? लेकिन तोरा बुते कुछो होय वाला नहीं, भाग से। गे बेटी छोड़ दे ना, मोनो करे। सुन ना गे, तू कैला ओकरा बाप के टेंशन ले छे? ओकरा कुछो बजला से कुछो बिगड़े वाला है? आय मैं सब दिन टांग अरबैत रहे, कथू न कथू करबै त एना केला कर छो ना। शांत रह, तोरा हम देबू पैसा से ना। आय कुछो कर, हमरा कोन मतलब? झूठे के हमहूँ बड़ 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 करैत रहै छियै। जब हमरा बात के कोनो वैल्यूए नहीं है तऽ हम कैले केकरो समझेबै या बुझेबै? ओकर बेटी है, जेना मन होतै तेना करेतै करतै, ओहिसँ हमरा कोन मतलब? मने नहीं माने है। हम सोचै छियै अपन आदमी है, कोनो आन बिरान है, आ समझाबै छियै तऽ उनटे हमही फँसि जाइ छियै, हमही दूगो बात सुनि लै छी। एक रत्ती के जाउत है, बुझै हम बड़ काबिल छी, बड़ समझदार छी, आ दिमाग तऽ है एको रत्ती, बुढ़िया मन चढ़ा कऽ धर। आये भौजी, एते केला बड़बड़ाइ छियै? कैला बड़बड़ेबै बौआ? लोक के नीको बात समझाबै छियै तऽ सोचैत रहै छै बुरे बात समझाबी। आये भौजी, केकरा समझाबै छियै से नहीं बात मानी हवा? एगो छै बिरनी के खोता ठसकी, ओकरे समझेलियै बुझेलियै तऽ बुढ़िया हमरे दूगो चारि गो बात सुना देलकै ग। ए भौजी, अहाँ बुझै छियै कि ओहि घर ने हमर बात के वैल्यू नहीं हवा, तऽ केना जाइ छियै समझाले? छोड़ दियौ ने, दुनू मतारी बेटी कुछो करू। ये बौआ केना छोड़ि दू? ओकरा जे हम देखै छी उदाम भऽ कऽ चलैत तऽ हमरा देखल पार नहि लगैया। आ कहूँ जे काल्हिके दिनमे ऊँच नीच भऽ गेलै तऽ परिवारे टा पर पड़तै कि हमरो पर पड़तै? हमहूँ तऽ ओहि परिवारके हिस्सा छी ने, उएह सोचि कऽ ओहि सबके समझाबै छी। ए भौजी, अहाँ चाहै छी ठसकी के सुधारे के लागे आइ, आ बड़की मम्मी मन चढ़ा के धऽ दिन तऽ अहाँ कथी करबै? छोड़ दियौ अपन। ये बौआ, हमहूँ चाहैत रहै छी जे नहि किछो कहबै, लेकिन एहन कुछ चालि सब चलै छै ने जे हम कहै पर मजबूर भऽ जाइ छियै आ हमरा मुँहसँ बजा जाइ है, हम कथी करू से कहू? भौजी, एकरा सबके बात पर ध्यान नहीं दू, अपन काम धंधा पर मात्र ध्यान दू। हाँ बौआ, अहूँ ठीके बात कहै छियै, हमरा अपना काम धंधा पर ध्यान देबक चाही, दोसर बात पर नहीं। होते बौआ, अहूँ ठीके बात कहै छियै, हमरा अपना काम धंधा पर मन लगाबक चाही, दोसर बात पर नहीं। जाओ अहाँ पढ़ो लिखू गऽ, हमहूँ जाइ छी कनिका काम धंधा सब कऽ लेब। My my गई my, सुनबो न करे my. दूर कथी भेलो कला चिचिया छै? एक बजे ने सुनै छी तू? कथी भेलो? My काल्हि जे हम पैसा दिया कहने छलहुँ पैसा देता? घर में लाबि के तऽ रखले छी 10 बजे से। तोर साथी रहलो फोन कैले कहलको पैसा दिया? हाँ दे ना, ओकरा दिया पड़तै, जरूरी है। अच्छा रुक, लेके अबै छी। जल्दी ला। दुखाय हमरा भगवान। ले एहने एहिमे धके ले जो कि उदे देखे नहीं। पूरा पैसा हो ना? हाँ पूरे है जो ना। ले जल्दी आई है फिर। होते। ठसके जाए, ठसके कहाँ जाइ छी? भैया नहीं कहतो, जरूरी काम है। जरूरी काम? कौन काम हो गया? अते अभी हमरा कहे के टाइम नहीं है, एपो तक कहब लग जाइ छै। बाय। तोरी के एकरा एहन कोन जरूरी काम है जे एको मिनट बातो न कह सकिए? My यहाँ बैठल छे? हाँ रे, ओहने बैठल छी, की करू तऽ काम धंधा कोनो हेबे न करे। My कहले खाना पीना खैले? हाँ रे, हम खैलियै। आ तू कतऽ रहै छी? भुखले प्यासले बौआइ ढनाइ दाइ। छोड़ न my, हमरा लिए नाश्ता खैले, हमरा बारे में कला सोचै छै। कहलियो ठसकी के देखलियो रास्ता पर अकेले जाइत, कहाँ गेलु? कतौ न गेलियै बेटा रे, हॉस्पिटल गेलियै, ओकरा साथी के मन खराब है बुझली, तऽ ओ एकरे से भेंट करे गेलियै। हॉस्पिटल गेलियै ओइला न कोनो बात, लेकिन ओकरा केकरो संग क के जाय के चाही ना। दुलारी रहली, दुलारी के ले जैत। चाहे हमरे कहत हम ही पहुंचा देतिए तो अकेले जते। अरे तू ओकरा लागे कैला ओते टेंशन ले छै? आय थसके आब धिया पुता रह गेलै, जर जवान भ गेलै, ओकरो बुद्धि भेलै। हमरा विश्वास है हमर बेटी कतौ जते ना तो सुरक्षित अपना घरे अती, बुझले कि ना? ओहि लागे तू टेंशन उंशन नहीं ले। आ तू कतऽ गेल छलिए? हम गेल रहलू फ्रूटी से भेंट करे, बुझले माई बोलेले रहलिए ना, भेंट करे चलि गेल रहलिए। आइ रे बेटा, तू जे ओकरा ओते बार बार भेटे जाइ छी तो तू ही पसंद करे छी ओकरा कि उहो तोरा पसंद करियो? कहबे केना की तब ना बात बुझबै। गे माई पसंद के में कोन बात है, ओहो उतने चाहे छी जते हम चाहे छी ओकरा, बुझले? आ उ तो अपना घरे आवेला मारि कैले है, बुझली? उ कहै छै भेटब अहाँके मम्मी से भेटब, हमे छी रोकि के रखले ओकरा। तेहन बात है बेटा रे, त चल ना फोन कर ना अभी त ला ना घरे भेटा ना। केना लिए अभी घरे? हम न सोचे छी, हमरा न बा दिमाग घरे जे लेबही आ उ एगो घर में पहले से बैठल हो, ओकरा जे देखते तो ओकरा मन में की होते? हाँ बेटा से तो सही बात कहै छी। तोरे से होतौ। गे मौगी छै गे, गे मनुष। हाँ my निकाल ना। कत कर छै गे? कहाँ कथू? आया सुन, पैसा दै छियौ, बाजार जो आ घर के जते सामान घटल है तरकारी तीमन सब सब ल लिए। माय अहाँ अपने से चलि जेबै तऽ नहि होतै, हम कहियो हटिया बाजार नहि केने छियै, हमरा से थोड़ी होतै सामान किनल। कैला तू आदमी नहीं छी, सब दिन हम ही करबौ तो तू कहिया सिखबे? जो पैसा दे छु दे दे, दे बेटा। सिरहानो तरी बैठा हुआ था राइट। जाओ सिरहानो तर में पैसा ले ला जा बच्चा, जान ना जाओ ना ओइ में है बड़ी गबर घाट है तोरो, लेकिन माई दिमाग के माने पड़तो। रुक ना पहले जाए ना दे, बड़ी गबर घाट है, एक बोली नहीं सुन तू। भेटलो? हाँ जा निमन से सब सामान किन के लइहा आराम से। गेलौ गेलौ रे बेटा रे, जल्दी फोन कर, फोन कर जल्दी, हमरा पुतहु से बतियाएब हम। कते टाइम हो गेल, कखनी हम एकरा फोन केलियै नहीं तक। चलि एलियै? हाँ। कते लेट तक लगा दिलियै? हमरा लेट लागि गेल। आइयो एते लेट कतऽ लागि गेल? कखनी कहाँ समय लए वेट करै छी। आइयो हम पैसा लेबै तब ने बाइक खाली अहाँके चलि। अच्छा ठीक है, लौ जाय पड़तै। नोट दी देबै 50 रुपआ। आइए ये छै हॉस्पिटल, घर के आदमी के आँख में कथी धूल झोंकै छियै? घर के आदमी बेवकूफ है। अहाँ तो कहलिए मार के हॉस्पिटल में हमर साथी भरना है, ओकरा है पैसा के जरूरी, आ पैसा दै छियै अहाँ एकरा। ई के है? बड नीक काम करै छियै अहाँ, भाई बाप के पगड़ी ऊँचा करै छियै, घर से बहाना मार के ढौआ लाबै छियै आ कोन दिन छोरा मर्दाबा पर लुटाबै छियै। आँय लिअ जे मन होइए ना से करू, खानदान के नाम ऊँचा करू अहाँ सब। भौजी हे भौजी गोर लगी छी, माई के ई बात नहीं कहबै, माई जे ई बात जानतै तो हमरा पर कथी सोचतै। भौजी हम दोबारा से ई काम नहीं करबै, हमरा माफ कर दो। छोड़ू मतलब नाटक हमरा लग नहीं करू भौजी। यौ उठू त, अहाँ केला एते टेंशन लै छी? हम छी ने सब कुछ सम्हारि लेबै। माई बुझतै तऽ हमरा पर कथी सोचतै। यौ अहाँ टेंशन एते नहि लिअ। एकटा बात कहू तऽ अहाँ पर अहाँके माय बेसी विश्वास करै कि अहाँ भौजी पर? हमरा पर। तऽ अहाँ पर करै ने तऽ अहाँ तऽ ओकरा फंसाबि सकै छी आराम से, झूठ फूस बैस के, तब केला एते टेंशन करै छी? तैयो हमरा डर होइया यौ, कोन ठीक कहि देतै माय ओकरा बात पर विश्वास कर लेतै। ए एहि बात सबके लागे एको रत्ती टेंशन नहीं करू, बुझली कि नहि? अगर कोनो बात होतै ने तऽ हम छी ने, अभी जाउ अहाँ, हमरो जाय पड़तै के होते लू जाउ, ठीक से जाउ। पड़तै। की करू, कते बौआउ आब, बौआइत बौआइत मन थाकि गेल आब। घरवाली के चेहरा सामने अबैए तऽ मन करैए घरमे जेबे नहि करती, लेकिन आब करू तऽ करू की। बाहर हमरा ओते गुंजाइश होतै नहि। केओ 2 रुपैआ दैए, केओ 4 रुपैआ दैए, केओ 10 रुपैआ दैए, केओ 5 रुपैआ दैए, ओहिसँ पेट भरतै? एकरे कहै छै जे केहुना तऽ अपने घर होइ छै, अपन आदमी अपने होइ छै, अपन घर अपने होइ छै। आब घुरि फिर कऽ आब हमरा घरे जाही पड़त। एहि शहरमे हमरा गुंजाइश नहि होवऽवला। केहुना अपने घर निमन है, केहनो रहे अपने धियापुता, अपने घरवाली, अपने घर निमन है। ताहि दुआरे दूगो बातो सहि कऽ अपना घरमे तऽ रहब नहि, घर ही जाइ छी अपना गाममे। की करबै आब, घरेवाली तऽ है, दूगो बातो कहतै तऽ सहिए करब। चल रे मन, अपन घर चल। कहाँ अलियै भौजी ये ठसकी? हाँ, बोरी खान गेली अपना साथी से भेंट करे। आ मौगी के पठेले छली तऽ चलि आयल। कहलियै कनि राखू, बादमे करै छी। हाँ, की बात कह न। ठसकी कतऽ हो? न लो घरे अभी तक। रे लाग जाइ है टाइम हॉस्पिटल में, आब गेल ही तऽ तुरंते चलि आबू कहतै न। एगो बात कहता, हॉस्पिटले गेल हो कि आरो कहीं गेल हो? रे हमरा हॉस्पिटले कह के गेलै। अरे तोरा हमरा बात पर विश्वास नहीं होई हो? हॉस्पिटले गेल है। माय, हमरा न बुझाइ छौ ठसकी तोरा सही सही बात कह के गेल हो। बुआ यल्लो कतऽ छली बुआ गे? ठसकी कहाँ गेल रहले? कतऽ गेल छलियै? गेल छलियै माय के कहि के साथी लग। झूठ बजै छै तू हमरा लग, साथी लग गेल रहली तू? सही सही बोल, कहाँ गेल रहले? कतऽ गेल छलियै? जतऽ जेबै ओतै ने कहबो, हम झूठ केला बजबै? कथी सब घोल पचक्का करै छै, कथी बात है? माय, हमरा न पता रहलू ई छौड़ी एहन निकल जाइ छौ, कहीं कहीं और के नाम लै छौ, पूरा बिगड़ गेल हुई। अहाँ सब झूठे के केना ठसकी पर शंखा करै छियै? ठसकी कतौ ने गेल छै, गेल छलै हॉस्पिटल साथी के भेंट करऽ। ए तऽ अहाँके मन कथी, हम झूठ बजै छियै? आँय, अरे कथी भेल रे कह न, कथी लागी तीनू एक दूसरे के कथी कथी करै छी? कथी कह देलकै ठसकी जहाँ ओकरा पर ओते शंखा करै छियै? सुनऽ चाहै छै, सुनऽ चाहै छै तऽ सुन। तू सबसे बड़का गुंडी तऽ तू छै, जेकरा गलतो काम में सपोर्ट करै छी एकरा। कथी सही है कथी गलत है ना से बात एहि घर के गार्जियन कहियो नहीं समझ पाबते। जे कुछ भऽ रहल है ना सबटा गार्जियन के कमी कमजोरी है। भगवान मुंह देले हो ना तऽ जेहन सेहन ना बोल, न तऽ जीव काट के हाथ में धरा देबो। रे बेटा बोल तू के ना ना, ओकरा तऽ आरो चुस्की लेवे में मन लगै छौ तऽ नहीं बोल तू ही। एहिमे हमर कोन गलती माय? ठसकी के तऽ मन अहें बढ़ेना छियै ना, हम बढ़ेना छियै। आगे इहे सब करे जाइ छी बारा, हम नहीं जान छली कि तू यहाँ निकलबे। आज दिन से जे हम सुन लेली ना तऽ ठीक बात न होतौ। ला मोबाइल। कथी करबी बेटा? माय, ओकरा निमन से समझो आ तू समझ जो निमन से। गलत काम जे करै छै ओहिमे जे सपोर्ट कैले तऽ हमरा से बुरा कोई न होतौ, कहि दै छी। अच्छा शांत हो तू, छोट मोट बात है लेकिन कोनो बात नहीं बढ़ो बुझले। है जो ना कथी मुँह ताकै छै? छोट बात ही। चुप। हमर भैया ना एक नंबर के खराब आदमी है, एक रति बात के पहाड़ एते बनौने है। हम तो कहै छलियै कि भौजी कहने, लेकिन नहीं, वो अपने से देखलक के। हम तो भौजी के गलत समझै छलियै। की करू, हमरा तऽ टेंशन होइ है, दिमागे नहीं काम करल। भौजी अहाँ जे देखली हमरा और माय के नहीं कहले ई बात, ओहि लागी thank you. एहिमे thank you के कोन बात है बौआ? अहाँ तऽ धिया पुता छियै, नादान छियै, 6 5 नहि बुझै छियै। भले अहाँ अपन भौजा हमरा नहीं समझै छियै, लेकिन हम अहाँके छोट बहिन समझै छी और अहाँ हमर ननैद। ओहन बात नहीं है भौजी, हमहूँ अहाँके अपन मानै छी, लेकिन एगो बात कहू तऽ भौजी, प्यार करनाइ कोनो गलत बात है? देखू बौआ, प्यार केनाइ गलत बात नहीं होइ छै, लेकिन प्यारो करल जाइ है उमेर देख के। नहीं अभी अहाँके कोन उमेर भऽ गेल से कहू तऽ? ये भौजी, हमहूँ चाहै छी ओकरा, ओहो चाहे हमरा, तऽ एहिमे कोन गलत बात करै छियै हम? यो बौआ, प्यारो करल जाइ है ना तऽ सही इंसान जरे, आ हमरा नहीं बुझायल ओ छौड़ा सही इंसान है। आइन काल्हि अहाँके धोखा दऽ देत, अते विश्वास नहीं करू ककरो पर। भौजी ओकरा बारे में अहाँ एक शब्द नहीं बोल सकती बुझलिए। वो हमरा लागी जान पर सब कुछ है बुझलिए। ये बौआ अभी अहाँके प्यार के नशा लागल यऽ, जहिया प्यार के नशा उतरत न तहिया पता चलत भौजी सही कहै छलै कि गलत। भौजी अहाँ जान गेली सब बात, एहिके मतलब कथी हमरा सलाह दै ला अबै छी? आँय अहाँ कथी दुनियो कह देना तो ओकरा हम नहीं छोड़ब बुझलिए, हमर जानो चलि जेतै तबो। देखू बौआ हम हाथ जोड़ के कहै छी अहाँ एते नहि पीतौ, हम भौजाइके नाते अहाँके समझेली बुझेली। एकटा बात कहू तऽ इहे बात हम जेबै दोसरके समझाबऽ, अहाँ अपन आदमी छी तब ने समझाबै छी, गलत रास्ता पर से रोकै छी अहाँके। भौजी ओकरा बारे में अहाँ एक शब्द नहीं बोल सकती बुझलिए, वो हमरा लागी जान पर सब कुछ है बुझलिए। ये बौआ अभी अहाँके प्यार के नशा लागल यऽ, जहिया प्यार के नशा उतरत न तहिया पता चलत भौजी सही कहै छलै कि गलत। अहाँ कथी दुनियो कह देना तो ओकरा हम नहीं छोड़ब बुझलिए। देखू बौआ हम हाथ जोड़ के कहै छी अहाँ एते नहि पीतौ, हम भौजाइके नाते अहाँके समझेली बुझेली। है चुपचाप एतऽ से चलि जाओ, हमरा नहीं सलाह दू बुझलिए, दिमाग खराब कऽ के राखि देलक सब। एगो टेंशन जाए तो एगो टेंशन दऽ दे, जाओ ना अकेला छोड़ दो हमरा, सब मूड ऑफ कऽ के धऽ दे सब, तो एनी से मतार एनी से भाई एनी से भौजाई, दिमाग खराब। Hello Frooti, happy birthday, happy birthday to you. कहलिए सुनू ना, कहलिए मंदिर में चलब कि दुनू गोरा पूजा उजा करब भगवान के, दै के बाद निकलब बहरा, होटल में खाना खाएब, घूमब गार्डन सब में। हाँ यो कथी गिफ्ट लेबै से कहू तो हमरा। नहीं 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 गिफ्ट तो अहाँके लेबे पड़त, गिफ्ट लेबे पड़त अहाँके। कहलिए सोनरा दुकान पर गहना बना देब, साचो हार छी बनबैले अहाँ लागी। देखियौ फ्रूटी, हम अहाँ से बहुत ज़्यादा प्रेम करै छी, हमरा रहले जानकारी जे अहाँके बर्थडे आबै वाला है, तै के लागी हम पहले ही सोनार के रही कहि देले कि सुपर वीआईपी हार बना के रखिए। ओके ठीक है, अच्छा ठीक है लिए राखू, बाद में बात करो, सवेरे जल्दी रेडी हो। कथी खराब भेल छै? लाउ ना चाय। केकरा से बात करै छलियै अहाँ? कोई हुए छै तोरा कोन मतलब, चाय राख ना जो ना, कथी तकी छै एक बार में ना सुनै छी। सुनू ना कथी कहली, हमरा माय के दवाई सठि गेल है, है तऽ कनी मनी ढौआ दू ने हमरा, माय लए पठा देबै। कथी तोरा मतारी के हम ठेका ले ले छियौ, दवाई करा दियौ हम? कथी के तोरो झेलियो तोरा मतारियो के झेलियो, हमरा लग कथी ढौआ के गाछी ओहिमे से तोड़ तोड़ के तोरा दियौ हम? तो बात कहियो तऽ हमरा माय के कोनो बेटा है जे उ देखते? अहाँ जमाइ छी तऽ नहीं देख सकै छी, देखभाल नहीं कर सकै छी, एहिमे पैसा जहरे के कतऽ से चलले बात। देख नौ ढोआ करी ना छोड़ दे, तोर मतारी मर जतु से नहीं, बार बार इलाज तिलाज के चक्कर में ना पड़, ओहनो बूढ़ हो गेल मरही वाला हुआ। नहीं नहीं एगो अनजान आदमी के लागी अहाँ लाखों खर्चा करै छियै, हार बना के दै छियै, लेकिन हमरा माय के लागी 10-5 हजार रुपया खर्चा नहीं कर सकै छी अहाँ। चुप, वो अनजान आदमी नहीं बुझली, वो हमार जीवन साथी बने वाला है। तोरा सन सन मनहूस के चेहरा देख के हम बोर हो गए छी, बोर। समाज पूरा हमरा कह रहल है कि तोरा धिया पुता न होतो, तोहर मनहूस चेहरा देख के हम परेशान हो गए छी। पूरा सही समाज के लोग कहे कि अभागल होई। वो अहाँ जीवन साथी बने वाला अब हम कथी छी, हम खेलवाड़ छी, हम जिंदगी के साथ खेलब। आय वो 100 दिन के जे घर में लेली ना ओकरा हम ठोटरी दाबि देबै, मारि देबै जान से। हमरा भाग उठाबै छै बड़ा आदमी के लागी। कछु चुपचाप रह। कथी तू ओकरा मारबी? हम मारब, मारब। तू एते मारबी, मारबी ओकरा मारबी। ज्यादा बात कर, ज्यादा बात कर, चल निकल यहाँ, चल निकल, भाग यहाँ से, चल निकल, जाबे कि ना जाबे, चल चल निकल यहाँ, चल निकल निकल, जॉनी। ठसकी ठसकी गए कनिया के उनी बजे कतऽ गेलै सब? के कनै छै उम्हर? बाड़ी दिसन से आवाज अबै छै, बाड़ी में के कनै छै बैठ के? कनिया कथी भेलो? कैला कनै छ? हैं की भेलो? कोनी चुप त चुप त कथी भेलो इनकर बेटा कुंदन चौरी से रात के बतियाइत रही है हमनी के बात पूछै छी त हमरा पर तमसा जाए हैं दोसर छोरी जोरे बतियाइ छले हाँ बाबू वेला समझलिए बुझलिए त कहै छै हम ओकरा से प्यार करै छियै हम ओकर जरे बियाह करबै हे भगवान अते सुंदर घर वाली के छोड़ के दोसर छोरी जोरे रहै छै हैं आवत भी नहीं बाबू ओकरा समझलिए बुझलिए त उल्टे हमरा मार लग हैं मारबो कल को हाँ बाबू सार क्या है उठा त चल त घर चल त मजरानी हम फाड़ देली सरवा के त फेर किया चल त घर बम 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 जा ए बम बम एने आ तो एकरा केला मारलिए ना हम न मारलिए बाबू ए मारले त कोन छै कथि लागी अपने मन से होती अपने मन से ओकरा शौक लागले काना के कथी के हल्ला कर जा जा छै बाप बेटा सब कथि ला मारल के लेकिन वहां कोनी चुकैला कोई नक्की के तो हम बर्दाश्त करते करते हटो घर कथी ला नेप चोर दे छी ए नेप चोर छी जाले मार के ताले कोन छै बात पहिले पूछा न तू ओने कहै छु कथि बेल से पूछियो आये अहाँ केला ओ तो बाजै छी ये एक नंबर के नेप पी आ जानै छी एक नंबर जाले मालके या नहीं ताले उ कोन छै कथि लागी तोरा सबके राजनीति हम बुझै छु बढ़िया जगह तोरा सबके मन हो जे दोसर बियाह कराबी की हैं बुझै छियै त ठीक के बुझै छी एहि में कोन गलत बात है ई बजिनिया के धके जिंदगी भर रहती हमर बेटा हैं संतान के मुंह न देखल का तक 10 बरिस बियाह के भ गेलै तैयो बजिनिया त हबे करे मनुष्य अपनो मनुष्य हमरा बेटा के जिंदगी खराब कर धइले ओकरा सब छूट लगी हम त कुछ के काट के घरे में गाड़ दिए दोसर बेटी या बहिन के साथ जे एना करी छी तो तोरो तो बहिन हो हैं ओकरा साथ जे एना होती त केना होतो केहन मन करतो से बता हम कहै छियो बाबू तोरा हमर बहिन ओते अभागन नहीं जो ओकरा एते दुख होते हमरा बहिन के ए कपार में लिखले है ना जब वो सेठाइन बन जाते से जब हम एते बड़का अभागन छी मनुष्य छी त कैल हमरा साथ बियाह क के घर में लावली कैल वैकिन में इनकार कर देती ना केकरो बेटी को उठा के लाबि लेलिए ओकरा जिंदगी के साथ खेल लेलिए ओकर जिंदगी तबाह कर देलिए आ सबके कनको दर्द नाम के चीज नहीं है कनको ना दोसर के दिल के बात ना तो नहीं बुझ सकै छी अब स्वार्थी सब छी अहाँ सब आगे तू जे रात में ते भकोर ले छे लोग के जानबी छी कि हमर बेटा तोरा छोड़ देल कुआ कि घर से भगा देलियो हैं हमर बेटा एगो बियाह करे 10 को बियाह करे हम कहै छु न तोरा हम अपना घर में रखबे करबू से न की बेटा एकटा बात कहियो त my अहाँ अपन सुहाग दोसर औरत के साथ बांट सकै छी बांट सकै छी हम केना के साहस केने छी से हम बुझै छी यदि अहाँ हमर जगह पर रहती ना त उ दर्द महसूस कर पैबती अभी हमर दर्द नहीं महसूस कर सकबै अहाँ बड़ा ई दर्द में है आ हमरा पूरा खानदान के जे समाज के लोग ताना मारिया जकर पुतहु बधिनिया है कहियो जिंदगी में पोता पोती के आंख न देतै देखतै त हम नहीं दर्द सहै छी गे तो खाली हमरे में कमी है यहाँ के बेटा में कमी नहीं भऽ सके है एहन बात सुनके खींच लेलहुँ ये माई छोड़ एते बात न रात के भी ज्यादा हम न चाहे छी टोला के लोग कुछ जाने बुझले ए जाओ सुतो के चुपचाप बाबू जा तू सुता के चल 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 आ जा ना मुँह ताकै छै हम तो जाबे करै छी सुता आ तू सब जे चाहै छै जे हम दोसर बियाह करबै बम बम के ई सपना सब रहि जेतौ जाते हम छी ना अभी बहाना न खराब सुता के जा सुता एकरा मरला के बाद करबै लेकिन बेटा के बियाह करबै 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 पहिले तो केला नहीं मरबै जे हम मरब चुप हो ना हाँ बोल ना देसा रे तोरा सबके पैसा के कमी होइत होते आ हमरा छोड़ न बात रे हमर लवर एहन है ना रे हम नहियो कमाइ छी ने तैयो हमरा पॉकेटमे कहियो रुपया कमी नहीं होइए केना के रे सार हमर लवरे एहन है ने रो जते कहली तते तुरंत व्यवस्था कऽ दे तऽ तोरा कथी बुझाइ ह तोरा सब जकाँ उल्टे पैसा मांगे ह माई केहन लगलो तोरा हमर पसंद बड्ड नीक बड्ड सुंदर जे हम सोचले छलियै तहू से बेसी बाप रे बाप कते सुंदर हमर पुतहु है हमरा बुझाइ बेटा रे भरि टोला में हमरा जैसा लमगर परगर पुतहु केकरो न होतै हम तऽ कहियो जिंदगी में नहीं जेबो कमाइ रो झूठो के कहि देलियै ओकरा हमरा 50,000 रुपया के जरूरी है, एना ई भऽ गेलै, ई काम पड़ि गेलै, तुरंत घर आयल आ तुरंत अपना मतारि लग से लऽ के चलि आयल। हाँ तऽ की हम तऽ नहि जेबै भाई, हम एहि लए कमाइ छियौ आराम से, देखी एकदम बिना काम कऽ के पैसा मिल रहल है, खाइ छियौ आ रहै छियौ एकदम। माय एगो चीज कहू तऽ, आ पुरनकी घर वाली है ओकर तेकरा केना करबै? बियाह शादी करबै तऽ फेर कुछो न होतै। दत ओहि गेला के तू कैला टेंशन ले जा, हे वो हमर पुतोह थोड़े है, ओकरा तऽ हम घर में नौकर बना के रखले छियै। आ तू जे जेबा ना तू पलंग पर सुतल रहिया आ ऑर्डर करिया जे मन होतो से, आ उ तोरा सब काम कऽ के देतो, बुझला? रे बियाह के बात छोड़ ना, जहिया टाइम एतै तहिया देखल जेतै ने करबै कि नहि करबै। देखी भाई हमरा लागी तो सब एको रत्ती नहि सोच, बुझली कि नहि? हमर लाइफ पूरा सेट हो, आ हम तऽ कहै छियौ तोहूँ सब कोनो धनिक मनिक बापके बेटी पटा, एकदम ऐश मौज कर, कहियो कमाइके जरूरी नहि। ठीके कहिए माय, नौकर से बेसी ओकर वैल्यू नहीं हमरा घर में। अहाँ एहि बात के 1% टेंशन न करू, खुशी से रहब अहाँ हमरा घर में। सही कहै छो, हमरा बेटा के फुटनी आँखि न सोहाय उ धोछियाई। आ हे कथी कहै छियो, तू न मलकिनी बन के रहबा, हे हमरा सर संपत्ति के कमी है भर टोला में, हम तो कहै भर गाँव में नहीं हमरा कोनो चीज के कमी है, बुझला कि ना? पहले हमरा बियाह कर के तो घर में जाय दे, तब देखी ना सबके की हालत करै छियो, केनाहु के चलि जो खाली बियाह कऽ। हे कनिया कतऽ हरा गेला, तोरा कोनो बात के दिक्कत हो त कहा है अभी तक सब बात खोल के? नहीं माय कोनो बात के दिक्कत नहीं है। हाँ तब भेलै। रे भाई तू भेट के बात की करै छै, तू पहले घरे त या, तू घर या पहले, तोरा हम भेटा देबौ, देखा देबौ, देखो में एकदम सुंदर होते, ले त ले ले राख। गे माय तू कते बातचीत करै छै, भूख लागि गेलो हमरा, चल ना होटल में तीनू गोरा खाए त चलब वहां से। हाँ हाँ बेटा चल चल चल। नहीं माय नहीं जेबै, अथी बाबू और खोजऽ लगतै, हमरा घर जाय दू, घरे कोई नहीं है। चलू ना कनको खा लेबा, चल सुन ना बुआ रे, ठीके बात कहै छौ, देखिए हमर पुतहु के त संस्कारी है, तोरा त बुद्धिया नहीं कोनको। जा अच्छा ठीक है जा, निमन से रह, टेंशन न लिया, फोन पर बतियाइत रहे हमरा बेटो से हमरो से। ला जा। फोन केना नहीं लगै? मोबाइल के फोड़ देबे पीछे हटे। भगवान 1 बजे तो फोन लग जाओ। केहन आदमी है, आई हम एने से फोन नहीं करिए तो ओनियो से फोन नहीं केलकै, खत्म आदमी है पूरा। 1 बजे फोन कर देते हैं, झड़ना झाड़बे ना फिर कहते हमरा हम ठसकी में। अरे यार मूड ऑफ भऽ गेल। आइए ठसकी, ई कथी करै छी अहाँ? का कुछ कथी? हम आन्हर छियै, हम नहीं देखै छियै? अते दिना तऽ अहाँ छोरे मर्दबा से बतियाइ छलियै, लेकिन आब अहाँ सिगरेटो पियऽ लगलियै, कहूँ दारुओ तऽ नहीं पियै छियै अहाँ? ए तऽ अहाँ देखो लेले ना, ठीक है पियै छियै, कथी करबै अहाँ? अहाँ लड़की छियै आ मर्दबा वाला जे हरकत करै छियै, अहाँके कनिको शरम नहीं लागैया? आई गे जब हमर मताई हमरा कुछो कहबे नहीं करे है तो तू के होइ छै कहे वाली? आई हर चीज में तोरा टांग अड़बे के कोन जरूरी रहे हो? ई हरकत के बारे में जब माइयो के पता चलत ना त माइयो नहीं छोड़त, अहाँ के घूमे फिरे के लागी फ्री क देने य, नशा पानी यूज करे के लागी अहाँ के फ्री नहीं केने य। ये सुन, ई बात जे केकरो कहली ने तो हमरा से बुरा कोई नहीं तो, बुझली? और जिंदगी नरक बनले हो ओइसे बदतर बना दो, हमरा तो चिन्ह नहीं छै। देखू ठसकी बौआ, अहाँ जे करू लेकिन अहाँ गलत काम करबै त हम अहाँ के कहबे करब। हाँ जो भाई कहबे करब, कहबे करब, दिमाग खराब कर। हाँ जो कही थी जो निकल। भैंस का गाड़ी में बिन बजजना से कोनो फायदा ए डाइन जगह भन भनो नहीं कह दे छियो तो कल्ला पर कल्ला धके मसाला पीस देबो। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।